ભગવાન કી જય. હરિ ઓમ. જગ્યેન જગ્યમય જંત દેવાસ્તાનિ ધર્માનિ પ્રથમાન્યાસન્ન દેહનાકં મહિમાનઃ સચંદ જત્ર પૂર્વે સાધ્યા સંતિ દેવા. હરિ ઓમ. ઓમ સીવંતિકાવકુલચંપકપાટલાબ્જે પુન્નાગજાતિકરવીરરસાલપુષ્પૈ વિલ્વપ્રવાલતુલસીદલમંજરીભિः ત્વાં પૂજયામિ જગદીશ્વર મે પ્રસીદ. નાના સુગંધપુષ્પાनि યથા કાલોદ્ભવાनि ચ પુષ્પાંજલિર્મયા દત્તમ ગૃહાન પરમેશ્વર, ગૃહાન પરમેશ્વરી. ઓમ મંત્ર પુષ્પાંજલિ સમર્પયામિ. ઓમ સર્વિયાવાહિત ઉપસ્થિત પૂજિત દેવી દેવતા સહિત શ્રી સાંગ સાયુધ સવાહન સૌપરિવાર ભગવતે શ્રી રાધા કૃષ્ણાભ્યાં નમઃ. ઓમ ભગવન્નામ સ્વરૂપિણ્ય પુરાણ સમ્રાટ શ્રીમદ ભાગવત મહાપુરાણાય નમઃ. રાધે. જય શ્રી રાધે શ્યામ. રાધે. જય શ્રી રાધે શ્યામ. રાધે રાધે. રાધે. જય શ્રી રાધે શ્યામ. રાધે. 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 જય શ્રી રાધે શ્યામ. રાધે રાધે. હરિ ઓમ તત્સત. શ્રીમતે શ્રી કૃષ્ણ ચંદ્રાય ગુરુનામ ગુરવે નમઃ. અસ્મદ્ગુરુભ્યો નમઃ. ગુરુનામ ગુરુભ્યો નમઃ. વક્રતુંડ મહાકાય કોટિ સૂર્ય સમપ્રભ નિર્વિઘ્नं કુરુ મે દેવ સર્વકાર્યેષુ સર્વદા. ઓમ હંસ ભગવાન સમારંભામ શ્રી નિંબાર્ક ભગવાન મધ્યમા અસ્મદાચાર્ય પર્યંતા વંદે શ્રી ગુરુ પરંપરા. પ્રહલાદ નારદ પરાશર પુંડરીક વ્યાસાંબરીશ શુક શૌનક ભીષ્મ દાલવ્યાણ રૂકમાંગદાર્જુન વસિષ્ઠ વિભીષણાદિ. पुण्यानिमान परम भागवता। आनंदमानंद करम प्रसन्नम ज्ञानस्वरूपम निजभावयुक्तम योगीन्द्रमीड्यं भवरोगवैद्यं श्रीमद्गुरुं नित्यमहं स्मरामि। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। श्री राधां कृष्ण स्वरूपां वै कृष्णं राधा स्वरूपिणं कलात्मानं निकुञ्जस्थं गुरुरूपं सदा भजे। नमो ब्रह्मण्य देवाय गोब्राह्मण हिताय च जगद्धिताय कृष्णाय गोविन्दाय नमो। भक्त भक्ति भगवंत गुरु चतुर नाम बपु एक, इनके पद वंदन किए ना सही विघ्न अनेक। श्री राधा मेरी स्वामिनी, मैं राधे जू को दास, जन्म जन्म मोहि दीजियो श्री युगल चरण को वास। धर्म प्रोजित कैतवोत्र परमो निर्मत्सराणां सताम, वेद्यं वास्तवमत्र वस्तु शिवदं तापत्रयोन्मूलनम्। श्रीमद्भागवते महामुनिकृते किं वा परेरीश्वरः, सद्यो हृद्यवरुध्यते इति कृतभे शुश्रूषुभिस्तत्क्षणात्। नाम संकीर्तनं यस्य सर्वपापप्रणाशनं, प्रणामो दुःखशमनः तं नमामि हरिं परम्। नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं, देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरये। राधे। श्री राधा मेरी मातु है, पिता मेरो घनश्याम, इन दो के चरणन में कोटि कोटि प्रणाम। शरणागत दीनार्त परित्राण परायणे, सर्वस्यार्ति हरे देवी नारायणी नमोस्तुते। श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधारि, बरनो रघुवर विमल जसु जो दायक फलचारि। बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार, बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेश विकार। वृंदावन सम बन नहीं, नंदगाम सम गाम, बंसी what some what नहीं, श्री कृष्ण नाम सम नाम। कर्पूर गौरम करुणावतारम, संसार सारम भुजगेंद्रहारम, सदा वसंतम हृदयारविंदे, भवम भवानी सहितम। जन्माद्यस्य तोऽन्वयादितरतश्चार्थे सुभिज्ञस्वराट्, तेने ब्रह्महृदाय आदिकवे मुह्यन्ति यत् सूरयः। तेजो वारि मृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा, धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि। कर्पूरगारं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। बोले प्रेम से राधा सर्वेश्वर भगवान की, श्री सदगुरुदेव भगवान की, सकल संत समाज की, श्री नाम संकीर्तन की, अनंत कोट वैष्णव की, श्रीमद् भागवत महापुराण की, श्री व्यास भगवान की, श्री सुखदेव जी महाराज की, श्री परीक्षित जी महाराज की, श्री हनुमान जी महाराज की, श्री गौरी शंकर भगवान की जय। जय श्री राधे श्याम नाम महाराज की जय। जय श्री राधे श्याम नाम महाराज की जय। परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर अकारण करुणा वरुणालय भक्तवांछा कल्पतरु भक्त वत्सल शरणागत वत्सल दीन बंधु कृपा सिंधु भगवान श्री राधा माधव रास रासेश्वरी ब्रजपुरेश्वरी अखिल ब्रह्मांडेश्वरी श्री राधा रानी अनंत श्री विभूषित परम पूज्य श्री सदगुरुदेव भगवान के चरण कमल में कोटिशः दंडवत प्रणाम करें। परमाराध्य श्री राधा गोविंद भगवान भागवत भगवान का बारंबार वंदन। समुपस्थित समस्त श्रोता वृंद, भक्तिमती मातृशक्ति 100 गोटे के व्यासपीठ से बारंबार दंडवत प्रणाम करें। श्रीमद् भागवत कथा सत्संग के आइ तृतीय दिवस में सब गोटे प्रवेश कर रहल छी। हम बरभागी छी, राधा रानी सरकार के अहेतुकी कृपा करुणा हमरा के ऊपर बरिस रहल है, जाके फलस्वरूप हमरा अहाँके भागवत कथा रूपी अमृत प्राप्त भ रहल है। और सब गोटे बड़ा प्रेम भाव से राधा रानी के नाम कीर्तन करें, भागवत कथा रूपी यात्रा को प्रारंभ करिए। बोले प्रेम से राधा रानी सरकार की जय हो। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय, श्री सदगुरुदेव भगवान की, सकल संत समाज की, जय। श्री नाम संकीर्तन की, जय हो। अनंत कोटि वैष्णव की, जय हो। श्रीमद् भागवत महापुराण की, श्री व्यास भगवान की जय। जय श्री राधे श्याम नाम महाराज की जय। परमादरणीय समस्त श्रोता बंधु, भक्तिमती मातृशक्ति, जब द्रवहि दीन दयालु राघव तब साधु संगति पाइए। ठाकुर जी के हेतु की कृपा करुणा, राधा रानी सरकार की कृपा करुणा का फलस्वरूप मानव जीवन का सर्वोत्कृष्ट फल सत्संग लाभ हमरा अहाँके प्राप्त भऽ रहल है। मनु जी महाराज के जखन ब्रह्मा जी आदेश केलखिन जे अहाँ सृष्टि के विस्तार करू, तखन ओ सृष्टि के विस्तार प्रारंभ केलखिन हैं। तैं हुनके वंश में जन्म ले के कारण हमरा अहाँके लोग मनुख कहे। मनुख शब्द में शुरू में मनु शब्द छै, तहने मूर्धन्य स छै, या मनुष्य शब्द में तो मनु स्वय संयुक्त मानव मनोह अपत्यम मनोह अपत्यम इति मानव, मानव जे कहल जाइ छै तो मनु शब्द छै। तो मनु जी महाराज के वंश में जन्म ले के कारण हमरा अहाँके मानव कहल जाइए। मनु जी महाराज पहले दूटा पुत्र के, तीनटा बेटी, तखन दूटा पुत्र। तो सुखदेव भगवान पहले बेटी के वंश के चरित्र सुनेलखिन हैं, तखन बेटा के वंश के चरित्र सुनेलखिन। बेटी तीन कुल के तारै छथिन, बेटा एक कुल के। स्त्रिये संसारके चलाबै छथि। संसारके चलाबैमे सबसँ मुख्य बिन्दु हुनके मानल गेलनि हँ, स्त्री तत्वके। ताहि दुआरे स्त्री जे बेटी छथिन हुनकर चरित्रके वर्णन पहिले, और ओहिके बाद बेटाके वंशके चरित्र जाहिमे प्रियव्रत उत्तानपाद जी हुनकर पुत्र छथिन, तिनकर वंशावली। तऽ प्रियव्रत जी महाराज ज्येष्ठ बेटा छथि मनु जी के। ध्यान दऽ कऽ सब गोटे श्रवण करू। मनु जी महाराज अपन ज्येष्ठ पुत्र के कहलखिन, अहाँ गद्दी पर बैसू। प्रियव्रत जी महाराज सांसारिक मोह माया से परे रहैत, मोह ममता हुनका घेर के नहीं रख सकलनि, ओ जंगल चलि गेला भजन करे के लेल। तो मनु जी महाराज के छोट बेटा जिनकर नाम छियन उत्तानपाद, उत्तानपाद जी महाराज राजगद्दी पर बैसलखिन। हिनकर विवाह दूटा भेलनि, सुनीति और सुरुचि से। सुनीति अत्यंत धर्मात्मा छथिन, भक्तिमती, भजन करे वाली, शास्त्र के अनुसारे चले वाली, विवेक हुनका हृदय में कुटि कुटि के भरल छनि। छोटकी रानी ओहन नहीं छथिन, हुनकर संसार में भौतिक बात से हुनका बेसी प्रेम छनि। दू तरह दू दूटा परंपरा छै, अध्यात्मवाद और भौतिकवाद। सतयुग, त्रेता, कल और द्वापर के व्यक्ति आध्यात्मिक वस्तु के संग्रह करे में लागल रहे छै। कलयुगी प्राणी ओकरा भौतिकवाद में नीक लगे छै। भौतिका नाम च भावानाम शक्ति ह्रासम च तत्कृतम। आध्यात्मिक शक्ति अंतःकरण के चेतना के बढ़बै छै और भौतिक शक्ति जे छै ओ हमर अहाँके जेहो शक्ति है तकरो छीन कऽ देत। अहाँ गौर करैत हेबै, हम ठीक छै गर्मी छै एखन बहुते, लेकिन भरि राति पंखा लगमे सुतू, अहाँ भोरमे अहाँ उठबै तऽ देह हाथ टटाइत रहत। रातिमे सुतै छी तऽ हमसब कनी कालके बाद रातिमे पंखा बंद कऽ दै छी। भरि राति सुतल नहि यऽ पंखा, आ नहि तऽ दूर कऽ देलहुँ, हल्का हवा लगैत रहल तऽ ठीक छै, आ नहि 2-3 बजेमे जाकऽ तऽ निश्चित बंद कऽ दै छी, जाहिसँ शरीरके ऊर्जा बनल रहबाक चाही। सांसारिक जे वस्तु छै ओ हमर अहाँके सामर्थ्य शक्तिके छीन कऽ दै छै और आध्यात्मिक ऊर्जा जे छै ओ सदैव नवचेतनता प्रदान करै छै शरीरके। सुनीति महारानी भक्तिमती छथि, भजन करे वाली वैष्णव छथि, माला जप करै छथि, भगवानके भोग लगबै छथि, भगवानके सेवा पूजा करै छथि। साधु संत महात्मा आबै छथिन तऽ भगवानोसँ बेसी हुनकर आदर करै छथिन। सदैव भक्त के मंडली में बैस के सत्संग करै छथि, सत्संग सुनै छथि। लेकिन छोटकी रानी के सबसे मतलब नहीं रहै छै, ओ अपन ऐसन फैशन में अपन समय के बर्बाद करै छथि। हुनका एहि धर्म अध्यात्म से मतलब नहीं रहै छनि। हमरा के जे मन है ने, मन छै बड़ा विचित्र। ई मोनो के वएह नीक लगै छै महाराज। 4 बजे भोरभरिया में भोला बाबा के जल चढ़े गीत जे बजैत जाइ छै डीजे पर में, ओ बेसी मोन अटैक भऽ जाइ छै, पर आसक्त भऽ गेल। अनूप जलोटा जी के भजन किया नीक लगते? प्रभु जी तुम चंदन हम पानी, श्याम पिया मोहे रंग दे चुनरिया। बंद कर। एकठाम होइत रहे भागवत गीत बजैत रहे तऽ कहलकै ऑपरेटर के दाँती ताँती नहि तऽ लागि गेल छै, ई भरि दिन खाली अनूपे जलोटा के गीत बजबैत रहै छै। कहू तऽ रंग बिरंग के भोजपुरी गीत सब बजेतै। समय से आबि गेलै। ताहि दुआरे सुनीति महारानी भगवान के अत्यंत भक्त छथि, श्रेष्ठ भक्त छथि, नियम से चलै छथि। राजा के तऽ चाही चापलूस लोक। अजुका जे युग छै, अहाँ जतेक चहटगर मिचगर बना कऽ लहसगर बना कऽ बजबै, जकरा लग गेलहुँ तकरे सनक गप बाजू, नून मिरचाइ धनिया हल्दी मिला कऽ, अहाँ नीक लोक छी। लेकिन विवेकी छी अगर अहाँ तऽ काज नहि चलत। एहन व्यक्तिके लोक कहै छै मनुख नहि छियै। लेकिन संसार से नहि मतलब छै, भगवान तऽ बुझै छथिन ने सब बात। भगवान के नजर में आध्यात्मिक व्यक्ति के स्थान छै। जे भौतिकवादी लोक है ओकर स्थान भगवान लग में नहीं छै। राजा के बेसी पसंद नहीं, बेसी पसंद छोटकीए रानी छथिन, जेठकी रानी से बेसी प्रेम नहीं छै। समय एलै तऽ दुनू रानीके बच्चा भेलनि, पहिले बड़की रानीके तखन छोटकी रानीके। तऽ बड़की रानीके बच्चाके नाम ध्रुव राखल गेलै, छोटकी रानीके बच्चाके नाम उत्तम राखल गेलै। हमर बच्चा फर्स्ट, एक नंबर, फर्स्ट मने की होइ छै? उत्तम, फर्स्ट पर्सन, उत्तम पुरुष, तेना होइ छै यौ। उत्तम रखलथि नाम ओकर उत्तम। ध्रुव जी महाराज के जे माँ के संस्कार छनि से बच्चा के संस्कार। 75% माए वाला संस्कार बच्चा में होइ छै, 25% पिता वाला संस्कार होइ छै। कियाकि माँ 9 महीना तक अपना पेट में राखि के और बच्चा के सृजन करै छथिन, निर्माण करै छथिन, बच्चा में ओ संस्कार होइ छै। और अपनो पूर्व जन्मक संस्कार होइ छै, समाज में जे चीज देखलक सेहो सिखलक। तऽ ध्रुव जी महाराज के जे माँ जे जे सिखाबै छथिन ओ सब सबटा सीखै छथि। ओ माँ के जे भक्ति देखै छथिन तऽ हुनकोमे भक्तिके ज्ञान प्रकाश आबि गेलनि सबटा। एक दिन पिताजी छोटका बेटा के कोरा में लेने, बौआ के बैसो, बौआ के बैसो, छोटका बेटा के लऽ के कोरा में सिंहासन पर में दुलार मलार करैत रहथिन। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय जय श्री राधे श्याम नाम महाराज की जय। जय जय श्री राधे श्याम नाम महाराज की जय हो। छोटका बेटा के कोरा में लेने महाराज जी दुलार मलार करैत रहथिन। तो ध्रुव जी के सेहो इच्छा भेलनि जे हमहूँ कनि जाके बाबूजी के कोरा में बैसी, जखन हमर छोटको भैया छथि तऽ हमहूँ जाके कनि बाबूजीके कोरामे बैसैके लेल। बच्चाके तऽ सेहनता रहै छै पैघ लोकके कोरामे। बाबा यदि आबि गेलथि, मामा आबि गेलथि, लपकि कऽ जाके लोक कोरामे बैस गेल। अपन पिताके कोरामे बैसैके कामनासँ ध्रुव जी महाराज सिंहासन पर मे गेलखिन, सिंहासन लग मे गेलखिन, लेकिन छोटकी माँ हुनका नहीं बैसा देलखिन। छोटकी माँ के हुनका सौत वाला डाह आबि गेलनि। सौतेली तऽ छथिन, सौत वाला डाह की आबि गेलनि जे एहि सिंहासन पर अधिकार तऽ हमर बेटा के, ई अगर बैस जायत हमर बच्चा वंचित भऽ जायत, केना बैसत देबै एकरा पर? ओ गट्टा पकड़ि कऽ महाराज झमारि देलखिन। जय जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल, राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन, जय जय राधा रमन, जय जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन, जय जय राधा रमन, जय जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल रे। सब गोटे ध्यान इमर दियो, कथा सुनि लेल छी एतऽ मोन उड़ल है। जय जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल। ध्रुव जी महाराज जखन सिंहासन पर बैसै के लेल गेलथि, पिता के कोरा में बैसै के सेहनता भेलनि। पिताजी छोटका बेटा के दुलार मलार करैत रहथिन। सुरुचि महारानी गट्टा पकड़ लेलखिन, खबरदार तोहरे पर अधिकार नहीं छौ। न वत्स नृपतेर्धिस्नियम भवान आरोढुमर्हति न गृहीतो मया यत्वं कोक्षावपि नृपात्मजः। हे मंदभागी बालक, तू हमरा कोख से जन्म नहीं लेने छा, जे हमरा कोख से जन्म लेत वह गद्दी पर बैस सकैया। ध्रुव जी महाराज कहलखिन किया? हमर माँ हिनकर पत्नी, हमर हमर पिताके अर्धांगिनी हमर माँ नहि छथिन? जेना अहाँ हुनकर पत्नी छियनि तहिना तऽ हमर माँओ पत्नी छथिन। तऽ माँके होइके नाते हमरो सम्बन्ध अधिकार अछि हम पिताके कोरामे जाके बैसी। आ पिताके सेहनता, पिताके प्रेम, पिताके कोराके लिए लाइसेंस नहि लेबऽ पड़ै छै संसारमे सरकारसँ जे आधार कार्ड छौ तोरा तखन तू पिताके कोरामे बैस सकै छै। सरकारी योजनाके लेल हम आधार कार्ड बनबै छी, घरके लेल नहि, परिवारमे सम्बन्धके लेल नहि। सरकारी जे सुविधा छै से प्राप्त करबाके तऽ राशन कार्ड बना लिअ, आधार कार्ड बना लिअ, के करा लिअ, अनेक तरहक सिस्टम सब छै, लिंक करा लिअ। लेकिन अपना परिवारमे प्रेमो प्राप्त करै लेल करऽ पड़तै की? ओना कानून सब बदलि रहल छै। आब भेलै जे अहाँ जे एम्हर उम्हर चुटपुटिया बियाह कऽ लेब तऽ जाबे पंडीजी सिग्नेचर नहि करतै ताबे मान्य नहि हैत। काल्हि खना कानून बनि गेलै। अहाँ जे चाहब जे हम कोर्टमे जाके बियाह कऽ लेब, भागि कऽ पड़ा कऽ बियाह कऽ लेब, पंडीजी के साइन चाही, पंडीजी के आधार कार्ड चाही, पंडीजी के सबटा बायोडाटा चाही। पंडीजी सिग्नेचर जखन करते तखने बियाह मान्य हैत, नहि तऽ नहि हैत। काल्हि कानून ओ बनलै। आब हमरो सबके पोजीशन किछु बढ़लै की ब्रज भैया? हाँ, नहि तऽ पंडित सबके सब इग्नोर कऽ दै छलै। लेकिन सम्बन्धके लेल, परिवारमे सम्बन्धके लेल तऽ कोनो लाइसेंसके काज नहि छै। बालोसी बतनात्मानम अन्य स्त्री गर्भ संवृतम। हे ध्रुव, अहाँ बकलेल छी, नादान छी, बच्चा छी। अहाँ दोसर स्त्री के कोख से जन्म लेने छी, अहाँके नहि पता है। ताहि दुआरे अहाँ ई जे अहाँ लेल दुर्लभ है ओहि वस्तुके अहाँ कामना कऽ रहल छी। लेकिन यदि तोरा कनियो खराब लगै छौ ई बात, तऽ तपसाराध्य पुरुषम तस्यैवानुग्रहेण में ई जाके जाके अहाँ ऑब्जेक्शन भगवान से करियौन जे हमर किया एहन दुर्भाग्य देलहुँ कि छोटकी माँ के कोख से जन्म हेतै तऽ हमरा सब सुख सुविधा भेटतै, बड़की माय के कोख से कोन जन्म दे के काज छलै अहाँके? गर्भे तुम साधि आत्मानम, हमरा गर्भ से जन्म ले, अपने मने तोरा लाइसेंस भेट जेतौ। यदि इच्छसि इंद्रपासनम, यदि तू राजा के सिंहासन की कामना कर रहा है, राज सिंहासन की कामना, तो गर्भे तुम साध्यात्मनम तपसाराध्य, तपस्या करू जाके, भजन करू जाके भगवान के। बिना भजन के नहीं अहाँ के सौभाग्य नहीं भेटत। भजन करब, भगवान भेटता। तो भगवान से कहबनि हमरा छोटकी माय के कोख से जन्म दिया। मने पहले जाके तू एक बेर पहले एक तो भजन कर, ओहिके बाद भगवान से कहबनि अहाँ जे हम मरि जाए, मरला के बाद पुनः जन्म होया तो छोटकी माँ कोख से जन्म। एहि तरह देखियो सुरुचि महारानी ध्रुव जी महाराज के माँ के अपमान केलखिन। ध्रुव जी महाराज के माँ वैष्णव छथिन, परम वैष्णव। ध्रुव जी साक्षात परम भागवत छथि। भगवान के भक्त के जे अनिष्ट करै छै तकरा ओकर इष्टक कामना नहि भऽ सकै। अनिष्ट अदिष्ट लाभे पी न गतिर जायते शुभा। हितोपदेश में, हितोपदेश में दिलके हैं अनिष्टादिष्ट लाभे पी न गतिर जायते शुभा। अहाँ अधलाह से जे चाहबै जे हम नीक कऽ ली से संभव नहीं है। गंदा पानि से केओ अपना घर के साफ नहीं कऽ सकैया, ओहिके लेल पवित्र जल चाही। अधलाह करे वाला व्यक्ति के जीवन में कल्याण नहीं भऽ सकैया। तात्कालिक भऽ सकै ओकरा सुख भेट जाओ, लेकिन ओकर चरम सुख के प्राप्ति नहीं भऽ सकैया। ताहि दुआरे एहि तरह अपमानित केलखिन छोटकी माँ। छोटकी माँ के दुर्वचन के सुनि के ध्रुव जी महाराज के अथाह कष्ट भेलनि, बहुत भयंकर कष्ट भेलनि। ओ माँ के आँचर पकड़ के कानऽ लगलथि। साहस नहीं छनि जे माँ के हम की कहियै जे तोहर अपने बहिन तोरा गैर पढ़लको। ओ सहोदर बहिन छथिन, एके बापक बेटी दुनू। पहले बड़की के बियाह भेलनि, नहीं संतान भेलनि तऽ बड़कीए कनिया जबरदस्ती अपना पति के बियाह करा देलखिन छोटकी बहिन से। नहीं नहीं, अहाँ बियाह कऽ ली, अहाँके वंश केना चलत? हमरा संतान नहीं भेल तऽ कोनो बात नहीं, हमर बहिन से विवाह कऽ लिअ। राजा मना करै छलखिन हम विवाह नहीं करब। लेकिन बड़की रानीके जिद पर मे विवाह करऽ पड़लनि। बियाह जहने भेलनि, ओकरा अभिमान भऽ गेलै, जैं हमर पावर एतेक छै तैं ने हमर बियाह भेलै, आ जैं हमर बड़की बहिनके मोजरतै ने, तखने अभिमान भऽ गेलै। ओकरा अभिमान भेलै तऽ सबसँ पहिले हिनके घरसँ वंचित कऽ देलकनि, सुखसँ वंचित कऽ देलकनि, राज्य सुखसँ वंचित कऽ देलकनि। तऽ ध्रुव जी महाराज सोचै छथि जे माँके विषयमे हम की कहियै। शास्त्र कहै छथिन कुपुत्रो जायत, बेटा कुपुत्र भऽ सकैए, क्वचित अपि कुमाता न भवति, क्वचित अपि कुमाता न भवति। क्या माँ कभी कुमाता हो सकती है? कहलखिन असंभव। ध्रुव जी महाराज के नहीं बाजल भेलै। जगाम मातु प्ररुदम सकासम, खूब जोर जोर से कानऽ लगलै। हिनकर जे दोस्त सब रहथिन, संगी साथी, ओ सुनीति माँ साहेब कहलखिन, माँ एना एना अहाँके बौआके अपमान भेलनि सभामे, पिताजी कोरामे नहि लेलखिन। सोत सृज धैर्यम बिललाप शोक। ई सुनिद्री सुनीति महारानी काना लगले जोर जोर से जे हमरा तऽ जीवनमे कहियो सुख नहिए भेटल, लेकिन हमरा कष्ट नहि भेल तकर, लेकिन हमर अबोध बालक, निरपराध बालक, एकरा तो एकर तो कोनो कष्ट नहीं, एकर तो कोनो अपराध नहीं रहे, और एहि बच्चा के एना अपमान। बच्चा तो भगवान के स्वरूप होइ छै, और यदि मैं अपना बच्चा की बात कहती तो दुनिया में लोग की कहते। हे सुनीति महारानी धीरज धारण केलथि, कियाकि विपत्ति काल में चारि गोटे के पहचान होइ छै। धीरज धर्म मित्र अरुणारी, धीरज धर्म मित्र अरुणारी, धीरज धर्म मित्र अरुणारी, धीरज धर्म मित्र अरुणारी। आपद काल परखिने चारी, आपद काल परखिने चारी। धीरज धर्म मित्र अरु नारी, आपद काल परखे हैं चारी। विपत्ति काल में सबसे पहले धीरजे के काज होइ छै, धीरज धैर्य। तो सोत सृज धैर्यम, धैर्य धारण कऽ के अपना बेटा के शिक्षा देबऽ लगलखिन। हे बेटा, एहि संसार में जे मनुष्य दोसर के दुख दै छै, ओकरा ओकर स्वयं फल भोग करऽ पड़ै छै। काहू न को सुख दुख कर दाता, निज कृत कर्म भोग सब भ्राता। हमरा अहाँ संगे जे केओ जेहन व्यवहार करैए, ओ हमर अहाँके अपन कर्मक फल है। एकरा नोट कऽ लियौ अहाँ। ई यदि नोट कऽ लेबै तऽ दुख नहि हैत। केओ यदि गैर पहिर देलक तऽ अहाँ बुझियौ कोनो जीवनमे कहियो अहाँ गैर पढ़ने हेबै तैं पहिर देलक। अहाँके अपमान केलक, अहूँ अपमान केने हेबै। जैसे को तैसा। हमसब इतिहास में पढ़ने रहिए हम्बुरावी का इतिहास। हम्बुरावी नाम के राजा रहे, ओकर कानून रहे जैसे को तैसा। 2007 ईस्वी से पहले जो हिस्ट्री रहे, ओहिमे रहे हम्बुरावी का कानून। यदि डॉक्टर के गलती से कोनो रोगी के आँखि फूटि जाइ छलै तऽ डॉक्टर के आँखि फोड़ि दै छलै ओ। डॉक्टर के गलती से हाथ कटा गेलै तऽ डॉक्टरो के हाथ काटि देतै। ओकर कानूने विचित्र रहे, जैसे को तैसा। ठीक तहिना वह जीवन हमरो हाथ। कर्म प्रधान विश्व रचि राखा, जो जस करही तस फल चाखा। अहाँ हमर सम्मान करै छी, भऽ सकै कहियो हम अहाँके सम्मान केने हैब। अहाँ हमरा पानि पिया रहल छी, कहियो हमहूँ अहाँके पानि पियने हैब, ताहि दुआरे पिया रहल छी। नहि तऽ के ककरा पूछै छै। अवश्यमेव भोक्तव्यम कृतम कर्म शुभाशुभम, ना भुंक्तम चीयते कर्म कल्प कोटि सतैरपि। बिना भोग केने शुभ और अशुभ फल नष्ट नहीं भऽ सकैए, चाहे करोड़ों वर्ष किया ने बीत जाओ, करोड़ों कल्प किया ने बीत जाओ। ना भुंक्तम चीयते कर्म, बिना भोग केने कर्म के नष्ट नहीं हेतै। अहाँ नीक केने छियै तऽ सेहो फल भोग करऽ पड़त अहाँके। अहाँ जे कहबै नहि नहि हम नहि, से नहि हैत। अहाँके मान आदर हेबे करत, और यदि अपमान तऽ अपमान हैत। जानकी जी सखी सबके संगे बगीचा में खेलाइत रहथि, ताबे में दूटा तोता डारि पर आबि कऽ बैसले। आओर ओ संस्कृत भाषामे बाजऽ लगलै। राम जी के गुण के वर्णन केलकै। राम जी एना एना एथिन, जनकपुर आबि कऽ धनुष तोड़थिन, जानकी जी के वरण करथिन, ओ सबटा अपन ओ तोता तऽ एलखिन जे जानकी जी हमरा मानदान करतथि। राधे। लेकिन महाराज जानकी जी ओ सुगा के पकड़िए लेलखिन। ताहिमे ओ गर्भवती सुग्गी, पेटमे बच्चा रहै, तकरे पकड़ि लेलखिन। तऽ ओ कहलखिन, जानकी जी हमरा छोड़ि दिअ ने। स्वामी हुनकर उड़ि गेलखिन ओ डरसँ, हमरा जाय दिअ, अखन हमरा जे पेटमे बच्चा अइ। जखन स्त्रीके पेटमे संतान रहै छै तऽ सबसँ बेसी इच्छा रहै छै हमर पति हमरा लगमे रहै, स्वामी हमरा लगमे रहै। एकलामे ओकर दोसर कोनो इच्छा नहि रहै छै, कियाकि अपन ओ सुख दुख अपना स्वामीके जे भावसँ कहि सकैए ओ ककरो नहि कहि सकैए, अपना मायोके नहि कहि सकैए, अपना माओ को बात नहि कहि सकै छथि जे अपना स्वामीसँ ओ शेयर करै छथिन। हमरा जाय दिअ, हमर स्वामीके हमर बहुत आवश्यकता है। जानकी जी ओकरा सोनाके पिंजरामे बंद कऽ लेलखिन, श्राप दऽ देलखिन, जहिना हमर संतान हमरा कोखमे है और हम अपना पति से विमुख छी, तहिना जखन अहाँके संतान कोखमे हैत, अहाँ स्वामी से विमुख भऽ जाय, वियोग भऽ जाय। आब अहाँ सोचियो, हम अहाँ कतेक जीव के मारि दै छियै। हम अहाँ एकटा तोता के श्राप जानकी जी के पड़ि गेलै, मनुखक श्राप नहि लोक के पड़तै, चुट्टी के श्राप नहि पड़तै लोक के, माछक श्राप नहि पड़तै, छागरक श्राप नहि पड़तै। अहाँ सोचियो तऽ कनि विचार करियो तऽ शास्त्र लोक कथी लए सुनै छै? एकटा तोता जानकी जी सनक व्यक्ति के जगदम्बा के श्राप दऽ देलखिन। ओ जगदम्बा के श्राप नहि देलखिन, हमरा अहाँके शिक्षा देलक। ओ लीला कऽ रहल छथि, देखियौ यदि हमरो से अपराध हेतै तऽ हमरो दंड भोग करऽ पड़त। ताहि दुआरे हे मानव, अहाँ कखनो कोनो भी निरपराध प्राणीके हत्या करैके, ओकरा कष्ट दैके प्रयास नहि करू। कष्ट देबै आइ काल्हि ओकर फल भेटबे करत। अब कहू, कहिया बचपनमे पकड़लखिन तोताके आ कहिया वनवास भेलनि? राज सिंहासन पर आबि कऽ बैसलथि, रावणो मरि गेलखिन। जखन राज सिंहासन पर आबि कऽ बैसलथि, अब लव कुश के जन्म होइवला छनि, तखन हुनका वनवास भऽ गेल। अवश्य में भोक्तव्यम। ताहि दुआरे हे बेटा ध्रुव, आ एको रति अपना मन में अधलाह नहीं सोचब। हमरा संगे जहिना कऽ रहलै तकरे तकरो संगे तहिना व्यवहार करबै हम, तऽ फेर हमरा और ओकरा में अंतर की भेलै? एकटा महात्मा जी स्नान करैत रहथि, बिच्छू जे छै से डंक मारि देलकै, तऽ महात्मा जी ओकरा उठा कऽ राखि देलखिन। फेर महाराज ओ पानिमे डूबऽ लगलै, फेर बचेलखिन, फेर डंक मारि देलकै। एकटा महात्मा कहलखिन, सरकार अहाँ जी बार बार कऽ रहल छी, अहाँ की काटि रहल से देखै नहि छी अहाँ? महात्मा जी कहलखिन, एकर लक्षण छी, एकर गुण छी कटनाइ, और हमर लक्षण गुण, हमर गुण है एकर रक्षा केनाइ। ई बार बार काटैत रहे ने, कते बेर कटते, लेकिन एकरा हम बचेबै। साधु ते हो न कारज हानि। साधु से भक्त से ककरो जीवन में कष्ट नहीं होइ छै। तै महात्मा पूजनीय वंदनीय छथिन, कियाकि श्री राम में सब जग जानी, करहु प्रणाम जोरी जुगे। सब भगवान के देखे छथिन। भक्ति मार्ग की छी? एकटा सामान्य व्यक्ति अपना पत्नी के आदर करते, अपन बच्चा के, अपन माय बाप के, अपना परिवार के लेल मरते हो, लेकिन महात्मा तो पूरा संसार के लेल मरै छै। भक्त पूरा संसार दुनिया के लेल। हे ध्रुव जी, सत्यम सुरुच्या भी तम भवान में, अहाँके छोटकी माँ सबटा बात ठीक कहल। जे गद्दी पर बैसे के लेल अहाँके पिता तपस्या केलथि, अहाँके बाबा पर बाबा कठोर भजन केलथि, आ तखन जाके भगवान ओ गद्दी देलखिन। आए ओ गद्दी अहाँ मंगनी में गेल रही चुपेचाप बैसे लए अपने मने, ओहि गद्दी पर गुरु बैसबै छथिन, गार्जन बैसबै छथिन, माता पिता बैसबै छथिन। अपना मने नहि, अपना मने जे चीज प्राप्त भऽ जाय, अनेरो प्राप्त भऽ जाय, मंगनीमे प्राप्त, ओ चीजके महत्व नहि रहै छै। अहाँ परिश्रम करियौ, परिश्रमके जे धन छै ने, ओ 1 टका भजबैमे बड़ा आश्चर्य लगै छै। आ मंगनीमे केओ 500 टका दऽ देलक तऽ चलऽ तऽ कनि जाकऽ जूस पीबै छी, कोल्ड ड्रिंक कनि देबै, चलू तऽ कनि नमस्ते पर से अबै छी, नौ नमस्ते। चलू तऽ कनि मिथिला होटल अबै छी, नहि तऽ मिथिला हाट पर से घुमि कऽ अबै छी। पारिश्रमिक धन जे छै ओकरा खर्च करैमे बड़ा मास्टर छै। हे बेटा, आतिष्ठ तत्तात विमत सरस्व मुक्तम समात्रा यद्यलीकम। हे बेटा, यदि अहाँ राजकुमार उत्तम उत्तम जना अहूँ सिंहासन पर बैसऽ चाहै छी तऽ सबसँ पहिले बेटा अपना मन से दुश्मनी के भाव निकालि लिअ। यदि अहाँ ककरो से दुश्मनी करबै ने, भागवत में देलखिन हँ भगवाने से दुश्मनी कऽ रहल छी। अपराधो यदि हमर अहाँके केओ कऽ रहल है, यदि ओकरा से दुश्मनी के भाव आबि गेल तऽ भगवाने से दुश्मनी, कियाकि प्रेमो लोग भगवाने से करै छनि आ दुश्मनियो लोग भगवाने से करै छै। अहाँ से जे दुश्मनी हम करब तऽ अहाँके औकात की है? हमरा से जे केओ दुश्मनी करत हमर औकात की है? एक सेकंड का औकात है? एक रति सांस बंद देते तो बस उतनी में। हृदय में जो प्राण बैसल छथिन, आत्मा बैसल छथिन, भगवान बैसल छथिन, ओ जय छथिन तै प्रेम तै दुश्मनी, ओ निकलि जेथिन तऽ सब खत्म। तऽ प्रेमे किया नहि करब जे दुश्मनी करब भाई? इएह तऽ छियै भक्ति मार्ग में, इएह तऽ सिखबाक छै भाई, इएह सिखबाक छै। तैं बड़ा सुंदर बात कहै छथिन, अपना बेटा के नीक सिखेलखिन है कि जे भगवान के शरण में जाओ, भक्ति करू, और भगवान के कृपा अनुग्रह से जे प्राप्त है अहाँके से अलौकिक प्राप्त है। दुनिया देत एते आ भगवान देता एते, समटे समटे थाकि जाए। दुनिया कतेक देत अहाँके, आ भगवान जखन देबऽ लगै छथिन तऽ अन्ते नहि छै। ताहि दुआरे भगवानके शरणमे अहाँ चलि जाउ आ भगवानके शरणमे जाकऽ हुनकर भक्ति करू, अहाँके भगवान सब मनोरथके सिद्ध कऽ देतै। अहाँके ओ कोरा भेट जायत जे आइ तक संसारमे ककरो भेटले नहि रहै। ध्रुव जी, अहाँ पिताके कोरामे बैसै लए लालायत छी, अहाँके भगवान अपना कोरामे बैसेता। अहाँ जाउ। ध्रुव जी महाराज के मन में लगन लागि गेलै, अपना पूज्य पिताजी के जाके प्रणाम केलखिन। पिताजी, हम जंगल जा रहल छी भगवान के प्राप्ति करे। स्त्री के मुंह में पड़ि के हुनका एक शब्द नहीं बाजल भेल। छोटकी माँ के जाके प्रणाम केलखिन, कियाकि माँ सिखा देलखिन सबके प्रणाम करबै, अहाँ बड़ नमहर काज करे ले जा रहल छी। आ जकरा समाजक आशीर्वाद प्राप्त भऽ जाइ छै, घरक आशीर्वाद प्राप्त भऽ जाइ छै, वएह सफल होइया। सबक आशीर्वाद लिअ। प्रणाम करैमे कखनो भी संकोच नहि करबाक छै। जकरा प्रणाम करैमे संकोच भऽ जाइ छै, माथा नीचा झुकाबैमे जाहि दिन अहाँके संकोच भऽ जाइ छै, केना हिनका प्रणाम करबनि हम, अहाँ बुझबै ओहि दिन पतन होइके अहाँके कार्यक्रम चालू भऽ गेल, पतन होइके समय आबि गेलै। यदि पतन से बचबाक है तो अपना से श्रेष्ठ व्यक्ति के देख के झुकना सीखो, फूलों से नित हंसना सीखो, भौरों से नित गाना, झुकी हुई डाली से सीखो नित नित शीस झुकाना। प्रणाम करे में घाटा नहीं छै, खूब प्रणाम करबाक चाही। ध्रुव जी महाराज भगवान के प्राप्ति करे ले विदा भ गेलै। राग यमन लगा। कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे। ध्रुव जी महाराज के मस्ती आबि गेलनि, हृदय भक्ति आबि गेलखिन। भगवान के प्राप्ति करे ले जखने डेग लोग बढ़बै छै तखने भगवान कृपा कऽ दै छथिन। कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे, लताओं में ब्रज की गुजारा करेंगे, लताओं में ब्रज की गुजारा करेंगे, ओ लताओं में ब्रज की गुजारा करेंगे। कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे, कन्हैया कन्हैया आइए मस्ती में पुकारा करेंगे, लताओं में ब्रज की गुजारा करेंगे, ओ लताओं में ब्रज की गुजारा करेंगे। कहीं तो मिलेंगे वो बाके बिहारी, कहीं तो मिलेंगे वो बाके बिहारी, उन्हीं के चरण चित लगाया करेंगे, उन्हीं के चरण चित लगाया करेंगे, उन्हीं के चरण चित लगाया करेंगे, उन्हीं के चरण चित लगाया करेंगे। कन्हैया कन्हैया ओ, ओ, कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे, लताओं में ब्रज की गुजारा करेंगे, ओ लताओं में ब्रज की गुजारा करेंगे। ये जीवन समर्पित भगवान से ध्रुव जी महाराज बड़ा प्रेम भाव से कहि रहल छथिन, सरकार भाकम शरण में छी, अहाँ जतऽ लऽ के चलब तते जाके रहब। ये जीवन समर्पित चरण में तुम्हारे, होगे वही में चलो, जहाँ ले चलोगे वही मैं चलूं, जहाँ नाथ रख दोगे, नाथ रख दोगे, जहाँ नाथ रख दोगे, नाथ रख दोगे, वही मैं रहूंगा, जहाँ ले चलोगे वही मैं चलूंगा, जहाँ ले चलोगे वही मैं चलूंगा, ओ जहाँ नाथ रख दोगे, जहाँ नाथ रख दोगे, सुख से रहूंगा, जहाँ ले चलोगे वही मैं चलूंगा। हरि बोल। जहाँ ले चलोगे वही मैं चलूंगा, जहाँ ले चलोगे वही मैं चलूंगा, जहाँ ले चलोगे वही मैं चलूंगा, वही मैं चलूंगा, वही मैं चलूंगा, वही मैं चलूंगा। वही मैं चलूंगा। ध्रुव जी महाराज के मन में हुनकर माँ भक्ति के रंग भेट देलखिन। जखने लगन लगलनि तऽ ध्रुव जी महाराज विदा भेलथि। देवर्षि नारद बाबा सनक गुरु जी के प्राप्ति भेलनि ध्रुव जी महाराज के। आ गुरु मेहरबान तऽ चेला पहलवान। गुरु कृपा कऽ देलखिन। गुरुए तऽ कृपा करै छथिन तखने तऽ भगवान भेटै छथिन। बंदो गुरुपद कंज कृपा सिंधु नर रूप हरि, महामोह तम पुंज जासु बचन रवि कर निकर। देवर्षि नारद जी द्वारा मंत्र प्राप्त भेलनि ध्रुव जी महाराज के। मधुवन में आबि के बड़ा प्रेम भाव से ययो मधुवनम पुण्यम हरे चरण चर्चितम, ययो मधुवनम पुण्यम हरे चरण चर्चितम। बड़ा प्रेम भाव से बैस के मधुबन में भगवान के भजन करऽ लगले। जमुना जी में स्नान कऽ के आ जना जना गुरुजी नियम देलखिन मंत्र के, महामंत्र के, बीज मंत्र के, इष्ट ओ सबटा करऽ लगले। देवर्षि नारद जी बेटा ध्रुव जी के देखलखिन लग्न रास्ता देखा देलखिन। गुरु रास्ता देखबै छथिन, आगू करबै हमही अहाँ, काज तऽ करऽ पड़त अपने हमरा। गुरु रास्ता देखा देता, लिंक देखा देता, ऐसे करना है, ऐसे करना है। देवर्षि नारद जी आबि गेलखिन महाराज लगमे आ महाराज के कहलखिन की बात छी महाराज जी अहाँके मुँह तऽ सुखायल लगैया। राजन किम ध्याय से दीर्घम मुखेन परिशुष्यता किम बारिष्यते कामो धर्मो वार्थेन संयुतः। राजा के आबि गेलखिन कनि जांच करै लए। महाराज जी मुँह सुखायल लगैया, मोन माहुर क्या भेलै? धर्म अर्थ काम मोक्ष में किछु कमी छै की? ई चारिटा पुरुषार्थ छियै, धर्म अर्थ काम और मोक्ष। पहिलुक कर्तव्य छियै धर्म। भोरे भोर उठे देरी पहिले धार्मिक कृत्य में लागि जाउ, तखन अर्थ के विषय में सोचियो जे आब हमरा परिवार चलेबाक अइ, वंश चलेबाक अइ, कुल चलेबाक अइ, अर्थो चाही। और अर्थ जखन उपार्जन भऽ गेल तखने कोनो चीजके सेहनता करू, ई नहि जे कमाउ खटाउ किछु नहि आ सेहनता करू जे ई वाला कूलर लगा लेब। आब जखने महाराज अहाँ लग अर्थ नहि है, सेहनता कऽ लेबै बेसी तऽ समस्या हेतै। और अंतिम छियै काज मोक्ष प्राप्तिके साधन। ई चारिटा चीजके लेल सोचैत रहबाक चाही व्यक्तिके, करैत रहबाक चाही व्यक्तिके। हे राजन, अहाँमे कोन चीजके कमी आबि गेल जे मुँह सुखाय लगैया? राजाके बड़ा कष्ट भेलनि। राजा कहलखिन, हे बाबा, हे महात्मा जी, हमरा सनक स्त्री लंपट के हैत, निर्दय के हैत? सुतो मे बालको ब्रह्मण स्त्रीणेना करुणात्मना निर्वासितः पंचवर्षः सह मात्रा महान कवि। हमरा सनक स्त्री लंपट दुनिया में के हैत? 5 वर्षक अवस्था के घर से निकालि, बच्चा के घर से निकालि देलहुँ। हमर बच्चा बड बुद्धिमान छलै, हमर बच्चा के मुँह कमल सनक, लेकिन जखन ओ जंगल में जाइत हैत रौद में तो कमल सनक मुँह कुम्हला गेल हेतै। की पता कतौ रास्ता में थाकि के बैस गेल हैत, खसि पड़ल हैत हमर बच्चा। की पता ओहि असहाय बच्चा के कोनो बाघ सिंह ने खा गेल हुए। अहो मे बत दौरात्म्यम स्त्री जितस्योपधारय। स्त्री के खूब प्रेम करबाक चाही, ओहिमे कोनो कमी नहि हेबाक चाही, लेकिन स्त्री के भक्त नहि भऽ जाय। भक्त भगवान के होइ, गुरु के होइ। स्त्री भक्त खराब, स्त्री भक्त बढ़िया नहीं। प्रेम खूब करी, खूब जतेक मोन हुए तते प्रेम करू, प्रेम में कोनो कमी नहीं हेबाक चाही। बर कनिया के नहीं मानते, कनिया बर के नहीं मानते, तो भाड़ा पर में थोड़े एते लोग मानदान करे, दोसर आदमी थोड़े क्यों प्रेम कऽ देते ओकरा साथी भाई। लेकिन एकर तात्पर्य ई नहीं छियै जे अहाँ अपना पति के गुलाम बना लेबै या पत्नी के गुलाम बना लेबै। प्रेम संबंध छियै। स्त्री लंपट भऽ गेनाइ शास्त्र में ओहि व्यक्ति के अत्यंत खराब मानल गेलै। राजा कहै छथिन हम स्त्री के गुलाम भऽ गेलहुँ। गुलाम मने की? अहाँके उचित और अनुचितो के निर्णय नहि कयल हैत, एकर मतलब अहाँ गुलाम छी। उचित की छियै, अनुचित की छियै, तकर तऽ निर्णय करबै ने अहाँ। से कहै छथिन महाराज देखियौ हमर केहन बुद्धि दुष्ट है, हमर केहन जीवन नारकी है। ओ बच्चा केवल हमरा कोरा में बैसऽ चाहे छलै, लेकिन ओ बच्चा में कोरा में बैसे ने तो दूर के आदर तक नहीं केलिए। नारद जी कहलखिन अहाँ बड पैघ पाप कऽ लेलहुँ और एकर प्रायश्चित अहाँके 6 महीना तक दूध पीब, तखने 6 महीना तक केवल दूध पी के रहऽ पड़त। ऐसा अन्न के त्याग कऽ दियौ, अहाँ अन्न खायब तऽ प्रायश्चित लागि जायत अहाँके, कियाकि अहाँ परम भक्त भगवान के हुनका घर से निकालि देलियै ना। स्त्री के लंपट भऽ के तैं दूध पी के रहू, भजन करू, और जे बच्चा के अहाँ सब घर से निकालि के तिरस्कार के लिए, ओ बच्चा अहाँके नाम यश के बढ़बै लए गेल है, नहि कि नाम और यश के कलंक लगबै। ओ बच्चा जे दिन आयत, ओ डिग्री लऽ के आबि रहल है, ओ बच्चा ओ पद प्रतिष्ठा लऽ के आबि रहल है जे आइ तक बड़का बड़का लोकपाल सब, बड़का बड़का देवता सबके प्राप्त नहि भेलै। ओ पद प्रतिष्ठा लऽ के अहाँके बच्चा आबि रहल छै। राजा ओहि दिन से भजन करऽ लगलथि और इम्हर ध्रुव जी महाराज सेहो भजन। आइ जे जल पीबै छथि महाराज, 9-9 दिन पर जल पीबै छथि। आइ जे किछु फल खेता तऽ 3 दिन के नियम करै छै, सुखायल पात खेता तऽ 6 दिन का नियम। अगर सांसे लेतथि 12 दिन का नियम। एहि तरहे हुनकर भक्ति, माने आइ यदि फलाहार केलखिन तऽ काल्हि नहि करथिन, काल्हि छोड़ि देथिन। हमरा अहाँके देख लियौ, हमर अहाँके जीवन केहन एहि कलयुगमे की नारकी गति छै जे 1 घंटा लेट भऽ जाय, चाहे भोजनमे लेट भऽ जाय, चाहे चायमे लेट भऽ जाय, चाहे कोनो चीजमे लेट भऽ जाय, लोग आगि बबूला भऽ जाइ छै। कियाकि कलो अन्न गत प्राणा, कलयुगमे अन्न का आहार से लोग जीबै छथि, बेसी काल वेट लोक नहि कऽ सकैया। लेकिन ध्रुव जी महाराज पंचमे मासि अनुप्राप्तो जितस्वासो नृपात्मज ध्यायन ब्रह्म पदे केण तस्तो स्थाणुरिवाचल। एतेक महाराज प्रेम से एतेक घनघोर भक्ति केलखिन ध्रुव जी महाराज जे भगवान के नहीं रहल गेलै। समस्त दुनिया हुनकर तेज से थर्रा गेलै, धरती कंपायमान भऽ गेलै महाराज। दसो दिशा के देवता सब दौड़ गेलखिन भगवान लगमे, त्राहिमाम त्राहिमाम त्राहिमाम। भगवान कहलखिन हमरा सबटा बात बुझल है, अहाँ सब चिंता नहीं करू। हमर भक्त, हमर बेटा, हमर लाडला ध्रुव जी हमर भजन कऽ रहल छथि, भक्ति कऽ रहल छथि, ओहि भक्ति के प्रताप छी, हमरो इच्छा है हुनकर दर्शन करे ले जाए। ठाकुर जी दर्शन करे लेलखिन, राधा रानी के संग लऽ के मधुबन बिहारी मधुबन में एलथि। ई वएह मधुबन छियै जतऽ भगवान रास करथिन। मधुबन में भगवान दर्शन देलखिन। जखन ध्रुव जी देखलखिन जे प्राण वल्लभ प्राण प्रियतम प्राणनाथ प्राणाधार प्राणेश आइ हमरा लगमे आबि गेलथि, ध्रुव जी दौड़ के जाके दंडवत प्रणाम केलखिन भगवान। पाही पाही कही पाही गोसाई, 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 भूतल पर लकुट की नाई, भूतल पर लकुट की नाई, करुणामय रघुनाथ गोसाई, करुणामय रघुनाथ गोसाई, करुणामय रघुनाथ गोसाई, करुणामय रघुनाथ गोसाई, बेगी पाए है पीर पराई, बेगी पाए है पीर पराई, बेगी पाए है पीर पराई, बेगी पाए है पीर पराई। भगवान करुणा वत्सल छथि, भक्त वत्सल छथि। भगवान दौड़ के जाके कोरा में ओहि ध्रुव जी के बैसा लेलखिन। भगवान के आँखि से अपने आप अश्रु धारा बहऽ लगलै। ये जीवन बीत जाइ छै महाराज, लोग हमरा शरण में नहीं आवे, इच्छा नहीं छै हम भगवान के भक्ति करी, कनी मस्तक पर चंदन करी, कनी मंदिर जाए, कनी मोन चित्त मारि के कथा सुनी। एतो रहते तऽ पटपटैनी लागल छै, मिरचाइ बुकनी नहीं मारि दै छै लोग देह पर में। रोड पर में कएटा गाड़ी गेलै से कनी देखिए, बाप जन्म कहियो देखने नहीं छियै, सेहनता जरल है, कनी देख लिए। कनी ई जे कपड़ा पहिरने छै से केहन पहिरने छै कनी ओहो देख लिए, कनी हिनकर मुँह केहन छनि सेहो कनी देख लिए। लोक के ई स्थिति छै महाराज, मन केना बदलतै से अहाँ सोचियौ। अहाँ अगर अहाँ 4 घंटा एलियै हँ ड्यूटी करै लेल, ईमानदारी से ड्यूटी करियौ अहाँ, और ओहि 4 घंटा में पैखाना पेशाब रद दस्त तमाकुल बीड़ी सिगरेट गाजा भांग सब भऽ जाइ छै। एहि एहि मनुख के केना उद्धार हेतै से कहू हमरा, एहि जीव के केना उद्धार हेतै? ई 4 घंटा 5 घंटा अहाँके समय नहि दऽ देल भऽ रहल है, अहाँ सोचियौ 8-8 घंटा 10-10 घंटा बौआ भवन सरकार 11 घंटा बैसै छथिन गद्दी पर। आइ हमसब गेल रही दर्शन करै लए, भोर में 5 घंटा पारायण 6 घंटा अपने करै छथिन, साँझ में सेहो बैस के कथा करै। सोचियौ अहाँ कि हुनका नहि इच्छा होइ छनि पेशाब करैके इच्छा, एकरा सबके जे उठैके मोन होइ छै तऽ ततारि दियै सीधे। बीच में 32 बेर उठत अहाँके, देखै छियै? आब कहियो काल के चौकी राखऽ पड़त हमरा लगे। बीच में पानि पर पानि चलि रहल है, पानि पर पानि चलि रहल है, तमाकुल पर तमाकुल चलि रहल है, चाय पर चाय चलि रहल है। एकठमा गेलहुँ कथा करै लए तऽ ओतऽ सत्तू चले। बीच बीच में शरबत चले, जूस चले। हम कहलिए एकरा होटल घोषित कऽ दहक। ई भागवत कथा नहीं, होटल। शास्त्र में देलखिन है। हमरा सब एहि कंठ द्वारे औषधि खाय पड़ैया। ई दबाई छियै, ई आद के, तुलसी के, मुलैठी के, पीपल के, एहि सबके द्वारा निर्माण, मरीच से निर्माण छै, तऽ ई बीचमे खाय पड़ै छै कनि। सो कंठ द्वारे नहि तऽ देलखिन हँ जे भागवत कथा कालमे या कोनो भी कथा सुनै कलामे मुँहो के लाचार नहि करबाक छै। मने यहाँ एतेक दत्त चित्त भऽ कऽ सुनू कथा, जहाँ सांसारिक कोनो भी चीज को कला में कामना नहीं हेबाक चाही। ठीक छै, जिनकर अवस्था भऽ गेल छै, जिनका ओ दिक्कत छनि, शरीर जखन अवस्था 40-50 से बढ़ै छै ऊपर, तऽ हुनका लेल सब क्षम्य छै। लेकिन आइ काल्हि यदि एहन धिया पुता सब उठऽ पड़ो, तहन की हेतै से कहू? ओहि धिया पुता सब की कयल जेतै? बिना इलाजे सुधरतै धिया पुता? हमसब अनुष्ठान में जखन गुरुजी सब सने जाइ छलहुँ, 6-6 घंटा एक आसन पर बैसबै छलखिन, 6-6 घंटा। केहन गुरुजी, केना बैसबै? नहि, अभ्यास करू बैसैके, बैसैके अभ्यास करू। हमरा जखन कंठके दिक्कत भेल तऽ डॉक्टर हमरा दिल्लीमे कहलक जे अहाँके 20 मिनट पर मे पानि पीबऽ पड़त। 20 मिनट पर हेतै पील? बीचमे कथा से बेसी पानि पर ध्यान रहतै कि कथा पर ध्यान रहतै, हमरा से कहू? रहतै ध्यान। एकठाम केलिए प्रयास, बेंगलोर गेल रही तऽ देखिए ट्राई को, डॉक्टर डॉक्टर कहला तऽ लोक करैए। ओ पानि जे जजमान रखथिन अहाँके, गरम पानि रहै छलै, ओहिना रहि जाइ छलै, 1 घंटा भऽ जाय। आ ओ जे ठंडा भऽ जाय, ओ जे पीबै तऽ कंठ फेर खराबे भऽ जेतै उल्टे। छोड़ि देलियै, जे भगवान करथिन नीके करथिन। महाराज ध्रुव जी महाराज 5 वर्षक अवस्था, हमरा सबके डूबि कऽ मरि जबाक चाही, पानिमे इनारमे कूदि जबाक चाही। एहन जीवके जकरा जीवनमे भक्ति करैके मन नहि होइ छै महाराज, भजन करैके मन नहि, चानन तिलक कंठीके मन नहि, ई जीवन तऽ महाराज गधो से गेल गुजरल है, कूदि कऽ डूबि जाओ इस बढ़िया। 5 वर्षक अवस्था में ध्रुव जी महाराज भगवान के प्राप्त कऽ लेला। 5 वर्षक अवस्था। पंचमे मासी अनुप्राप्तो जितश्वासो नृपात्मज। अरे जखन भगवान एलखिन दर्शन दै तऽ दौड़ के जाके चरण पर खसि पड़लखिन। माँ जे जे सिखेने छथिन, प्रणाम केने प्रणाम केलखिन। भगवान कोरामे लऽ कऽ कानऽ लगलखिन, हे ध्रुव जी, हमरा विलम्ब भऽ गेल आबैमे, अहाँके बड्ड कष्ट भऽ गेल ने, हमरा क्षमा कऽ दे। ध्रुव जी कानऽ लगलखिन। ध्रुव जी सेहो कनै छथि तऽ भगवानो कानि रहल छथि। भक्त और भगवान से पैघ संबंध जगत में ककरो नहीं छै। भगत के हृदय के गप भगवान बुझै छथिन, भगवान के महत्व भक्त बुझै छथिन। एहिके अलावा जगत में कियो नहीं बुझै छै महाराज। भगत के हृदय के कियो नहीं बुझि सकै। ध्रुव जी महाराज के मन भेलनि जे कनि किछु किछु सुना दैतियनि भगवान के, लेकिन हम तऽ किछु सीख के एबे नहि केलहुँ। नहि हम स्कूल गेलहुँ, नहि गुरुकुल गेलहुँ, कतहु गेबे नहि केलहुँ। किछु जे पढ़ि के आयल रहितहुँ तऽ गीतो तीतो सुना दैतियै, श्लोक सुना दैतियै। तऽ भगवान हृदय के बात बुझि गेलखिन। भगवान अपन बांगमय, वेद बांगमय ओ जे शंख भगवान के छै, भगवान जे शंख हाथ में रखने छै, ओ गाल से छुआ देलखिन। ओ जाकि गाल में सटले तो ध्रुव जी महाराज परम विद्वान भऽ गेला। लोग पूछैत रहै छथिन, अहाँ कतऽ पढ़लियै? भगवान लगमे, सरकार लगमे। भगवाने सरकार ने पढ़ाबै छथिन, गुरुजी पढ़ाबै, और के पढ़ा सके जगत में? हिनकर कृपा भऽ गेलनि तऽ सब भऽ जेतै। यदि ओ ब्रह्मा जी के बिना पढ़ेने चारू वेद के ज्ञान दऽ सकै छथिन तऽ हमरा सबके किया नहि दऽ सकै छै? यदि एकलव्य सनक बालक माटिक मूर्ति के गुरु के बना के बैस के अर्जुन के समान विद्वान भऽ सकै छै तऽ हमसब किया नहि भऽ सकै छी? कालिदास अगर महाकवि कालिदास काली जी भगवती के कृपा से परम विद्वान भऽ सकै छै तऽ हमसब किया नहि भऽ सकै छी? अगर स्वामी विवेकानंद संपूर्ण विश्व में भगवा ध्वज के फहरा सकै छथि माँ जगदम्बा दक्षिणेश्वरी काली के कृपा से, रामकृष्ण परमहंस गुरु जी के कृपा से, हम अहाँ किया नहि कऽ सकै छी? हम अहाँ पहिले सोचि लेबै, हमरा से नहि हेतौ, हम कतौ पास करियै, हमरा ओते ई हेतै। हमरा एहन दिन भगवान देथिन नहि, गधाके दिन देथिन, कुकुर सबके देथिन, मनुख के नहि देथिन भाग्य, कुकुर सबके देथिन। अरे मनुष्य बना देलथि अहाँके, वएह सबसँ पैघ भाग्य छियै अहाँके। भाग्य अहाँ पर जे कृपा केलथि तकर देखियौ, भगवान सिग्नेचर कऽ देलखिन जे मनुष्य से बेसी हम ककरा पर कृपा करबै से हमरा। यदि बानर भालू पर कृपा कऽ सकै छथिन, शबरी जी पर कृपा कऽ सकै छथिन, तऽ हमरा सब पर कृपा किया नहि करथिन? हाँ, ठीक छै, शबरी मैया धर्मात्मा रहथिन, हम सब पापी छी, तऽ भगवान पापियों को, पतित के पावन बना देलखिन। प्रबल प्रेम के पाले पड़कर प्रभु को नियम बदलते देखा, अपना मान टले टल जाए पर भगत का मान न टलते देखा। ए ध्रुव जी महाराज के कोरा में लऽ के बैसलथि। भगवान कतौ कनथिन जे जन्माद्यस्य से परे छथिन। जन्माद्यस्य के अर्थ होइ छै जन्मादि विकार रहितस्य। जन्म आदि जे विकार छै, हमरा अहाँके विकार है, जन्म लेबै तैयोमे कष्ट हैत, मरबै तैयोमे कष्ट हैत, भगवान ओहिसँ परे छै। लेकिन भगवान कानऽ लगलखिन, कियाकि करुणा। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। करुणामय रघुनाथ गोसाई, बेगी पाई है पीर पराई। भगवान कोरा में लऽ के ध्रुव जी के सब कामना के पूर्ण कऽ देलखिन। ध्रुव जी के परम विद्वान बना देलखिन। ध्रुव जी अद्भुत स्तुति केलखिन भगवान के। योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां संजीवयत्यखिल शक्तिधर स्वधाम्ना, अनयान् सहस्रचरण श्रवणत्वगादि प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम्। हे नाथ, आइ अहाँ जे कृपा हमरा केलहुँ तऽ हमरो महत्व बढ़ि गेल। हमर वाणी, हमर मन, हमर इंद्री सूतल छलै, लेकिन हमर अंतःकरण में प्रवेश कऽ के हमरा एक एक अंग के अहाँ जागृत कऽ देलहुँ, जगा देलहुँ। ई अंग अंग डूबल रहै छै, सूतल रहै छै। भक्ति में मोन किया नहि लगै छै? कियाकि गुरुजी पासवर्ड दऽ के ताला नहि खोललखिन। लॉक छै, ब्लॉक छै, सिस्टम ब्लॉक छै। गुरु की करै छथिन? कान के द्वारा दीक्षा दऽ के, कान के द्वारा महामंत्र दऽ के, और ओ महामंत्र के द्वारा वो जे बंद जे महाराज वो ताला, घूंघट के पट खोल तो है पिया मिलेंगे, वो जे पट लागल छै हृदय में, पर्दा लागल छै, ओ पर्दा के हटा दै छथिन। जखने पर्दा हटै छै तऽ लगे में भगवान देखाइ पड़ै छथिन। आ नहि पर्दा लागल रहू तऽ छिछियाइत रहू, तारा गाछ में जाके कपार रगड़ैत रहू, भगवान क्या भेटता? आ जागी गुरु कृपा करै छथिन तऽ लगे में भगवान तुरंत भेट जाइ छथिन। तऽ भगवान कहलखिन, ध्रुव जी, अहाँके बड्ड कष्ट भेल, अहाँ हमरासँ किछु मांगि लिअ। तऽ कहलखिन, भक्ति मोह प्रभताम त्वयि मे प्रसंगो भूयाद अनंत महताम अमला सयाना, येनांजसोल्वन्मुरु व्यसनं भवाब्धिं नेस्ये भवद्गुण कथामृतपान मत्तः। हे अनंत भगवान, हे परमात्मा, यदि अहाँ हमरा पर अनुग्रह करऽ चाहै छी तऽ हमरा महात्मा के संग दऽ दिअ, भगत के संग दऽ दिअ, अपन भक्ति हमरा दऽ दिअ, अहाँके निर्मल गाथा सुनी ई बुद्धि दऽ दिअ, ई प्रेम दऽ दिअ, अहाँके नाम जप करी ई श्रद्धा दऽ दिअ, विश्वास दऽ दिअ, और हमरा किछु नहि चाही, केवल सत्संग दऽ दिअ हमरा। सत्संग जखने भेटतै तऽ सब चीज भेट जेतै कि नहि भेट जेतै? कथो सुनैके लेल भेटत अहाँके, कीर्तनो बीच बीचमे होइते रहै छै, हरेक चीज अहाँके सत्संगमे प्राप्त भऽ जायत। कनि आबि कऽ अहाँ मोन लगा कऽ बैसियो एतऽ, ममता के छोड़ के बैसऽ पड़त, कियाकि ममता रत सन ज्ञान कहानी, ममता रत सन ज्ञान कहानी, अति लोभी सन बिरति बखानी, अति लोभी सन बिरति बखानी, ममता रत सन ज्ञान कहानी, ममता रत सन ज्ञान कहानी, अति लोभी सन बिरति बखानी, अति लोभी सन बिरति बखानी। यदि अहाँके मन संसारक उलझन में उलझल है तखन फेर मोन नहि लागत। ममता के कनि कात राखब। ई 4 घंटा कम से कम ममता के समेट के, जखन ममता के हटेबै दुनियादारी से तखने भगवान कथा में मोन लागत। ध्रुव जी महाराज कहलखिन भक्ति दिया। भगवान कहलखिन इएह मांगे लए आयल रहिया, आयल तऽ रहियै किछु और करे लए, आ कहै छी हमरा भक्ति दिया। ध्रुव जी अखन अहाँ गाम पर जाउ, जे राजगद्दी पर से अहाँके उतारल गेल ओ गद्दी पर बैस कऽ अहाँ 36,000 वर्ष तक राज्य करू। कतेक हजार वर्ष तक? 36,000 वर्ष तक। और ओहिके बाद अहाँ बद्रीनाथ धाम चलि जायब, हमर छत्र छाया में भजन भक्ति करब और अहाँके लेल हम ध्रुवलोक के निर्माण करब। ई छियै भगत के पावर, ई छियै भक्ति के महाराज पुण्य प्रताप। मौत के देवता काल आबि के चरण में मृत्यु के कपार पर में पैर राखि के, गलत बात कहि रहल छी ललन बाबू, बात तऽ सत्य छै। तऽ यदि हुनका चिंता भेलनि तखन ने मनुख बनेलथि हमरा अहाँके। ई सबटा चिंता हुनके, हमर सबके किछु चिंता नहि। किया हमारे साथ है रघुनाथ तो इस बात की चिंता, हमारे साथ है रघुनाथ तो इस बात की चिंता, हमारे साथ श्री रघुनाथ तो इस बात की चिंता, हमारे साथ श्री रघुनाथ तो इस बात की चिंता, हमारे साथ श्री रघुनाथ तो किस बात की चिंता, हमारे साथ रघुनाथ तो किस बात की चिंता, नहीं किसी बात की चिंता, नहीं किसी बात की चिंता, शरण में रख दिया जब मात, शरण में रख दिया जब मात तो किस बात की चिंता, शरण में रख दिया जब मात तो किस बात की। कनी मीठ मीठ ताली बजबियो ने, ई ताली बजेला से हाथ के लकीर ठीक होइ छै, हस्तरेखा ठीक भऽ जाए, जीवन रेखा बदलि जाए। राधे। न खाने की न पीने की, न जीने की न मरने की, न खाने की न पीने की, न जीने की न मरने की, न खाने की न पीने की, न खाने की न पीने की, न जीने की न मरने की, न जीने की न मरने। कथी के चिंता करबाक चाही? एकटा चीज के चिंता करबाक चाही, रहे हर श्वास पे भगवान, रहे हर श्वास पे भगवान के प्रिय नाम की चिंता, हर श्वास में भगवान के प्रिय नाम की चिंता, हमारे साथ श्री रघुनाथ तो किस बात की चिंता, वत्सल भगवान की जय हो। ध्रुव जी महाराज के ध्रुव लोक को प्राप्ति, ध्रुव जी के माँ के सोहो भगवान के वैकुंठ के प्राप्ति। ताहि दुआरे एकटा भगत कहै छथिन, मुझे कौन पूछता था तेरी बंदगी से पहले, मुझे कौन पूछता था तेरी बंदगी से पहले, मैं खुद को ढूंढता था तेरी बंदगी। ता पापी बेन, पापी बेन के शरीर के मंथन कला से भगवान पृथु के अवतार भेलनि। पृथु जी 99 टा यज्ञ क के धरती के पवित्र कलनि, तो उनके द्वारा गाम नगर जिला जवार सब चीज के निर्माण कयल गेलै। महाराज मनुख सब मनुख जकाँ रहऽ लगला, पहिले जानवर जकाँ रहै छलखिन, गाछे पर बैसल रहै छलै, पहाड़े पर छी तऽ पहाड़े पर छी, धारा कातमे छी तऽ धारे कातमे छी। लेकिन जखन भगवान पृथु एलखिन तऽ पृथु जी महाराज के अवतार भेला के बाद गाम नगर कस्बा सब चीज के निर्माण करायल गेलै महाराज बड़ा प्रेम से। यहाँ वंश में आगू आबि कऽ प्राचीन बरही नामक राजा भेला। एतऽ ई सुन्दर रोड बनल छै, एतऽ दऽ के जे जेबै जतऽ हमसब रहै छियनि, श्रीमान के जे घर छनि ततऽ रहैके लेल कनि समय लगतै, 5 मिनट लगतै। आ ई बीचे बाटे जे कलमे कलमे गाछे गाछे लोकके घर पर दऽ के कुदकैत कुदकैत बानर जकाँ चलि जाय तऽ जल्दी पहुँच जाय, लेकिन जल्दी के चक्कर में ई धोती फाटत कि ठेहुन टूटत कि लोल टूटत, गारंटी नहीं छै। पहुँचबै जल्दी ये बाटे, लेकिन एहिमे अहाँके गारंटी नहीं है कि रस्ते में लसकि जायब कि कहीं मुँह कान फूटि जायत की है। बानर प्रवृत्ति वाला लोग हेतै तऽ छड़पि कऽ चलियो जाय। एहि बाटे लगतै समय, लेकिन समय लगतै ताहिमे ककरो कष्ट नहि हेतै। लेकिन यदि अहाँ ओतऽ जाके हुनकर इष्ट के नाम लऽ लेबै, जय जय श्री राधे, जय जय श्री सीताराम, तऽ महादेव के प्रेम दुगुना भऽ जाइ छै, प्रसन्नता दुगुना भऽ जाइ छै कि हमर इष्ट के प्रशंसा कऽ रहल छै। कोनो पत्नी के जाके जे अहाँ कहबै अहाँके स्वामी के प्रशंसा तऽ नीक लगतनि कि नहि? हुनकर प्रशंसा तऽ हुनका तऽ नीक लगबे करतनि, लेकिन यदि हुनकर बच्चा के प्रशंसा कऽ देबै, हुनकर पति के प्रशंसा, हुनकर माय बाप के प्रशंसा, तऽ आउ तखन कनि भोजन कइए लेबै तखने जाय। आँय, प्रशंसे में तऽ सब चीज छै। तऽ ठीक तहिना भगवानो लगमे छनि। अहाँ भगवान के मंदिर में जाउ आ हुनका लगमे जाके यदि अहाँ महादेव के चर्चा कऽ देबनि, राधा रानी के चर्चा कऽ देबनि, तऽ बाँके बिहारी लाल की जाय, ठीक छै। तैं देखैत हेबै वृंदावन के लोक सब जे अबै छथिन तऽ बाँके बिहारी सरकार की जय हो नहि कहै छथिन, ओ कहै छथिन वृषभानु बाबा के जमाई की जय हो, राधे कन्हैया की जय हो। राधा रानी के जे नाम लए गेलनि तऽ बाँकी बिहारी विशेष कृपा कऽ दै छथिन। ई तऽ हमर प्राण वल्लभा राधा रानी के भक्त छै। यदि ओहि काल में गोपेश्वर महादेव के नाम लऽ लेबै, बोली प्रेम से गोपेश्वर महादेव की जय हो, भगवान और प्रसन्न, अरे ई तऽ हमर महादेव के भक्त छिया, अनुग्रह बेसी कऽ दै छथिन। मने प्रेम जे होइ छै ने, प्रेम में विपरीत विपरीतार्थक हेबाक चाही बात। जिनका देखियौ हनुमान जी महाराज गेलखिन जानकी जी लगमे तऽ राम जी के प्रशंसा केलखिन, माँ के तऽ सांत्वना देबे केलखिन, आ प्रशंसा किनकर करै छथिन? भगवान के करै छथिन। माँ अहाँ से दुगुना प्रेम करै छथि हमर स्वामी अहाँ से। माँ के मोन गदगद, अजर अमर गुण निधि सुत हो, खूब आशीर्वाद देलखिन। आ ओतऽ से जेलखिन राम जी लगमे तऽ राम जी से कहै छथिन हम एक क्षण के लिए विलम्ब नहि करू, नहि तऽ हमर माँ प्राण के त्याग कऽ लेतै। वहां से बड प्रेम करै छै, केना के जी रहल छथि से हमही देख के लिए। हे स्वामी, देखियौ स्वामी प्रसन्न भऽ गेलखिन, ओ कृपा कऽ देलखिन। ई हेबाक चाही प्रेम, ई हेबाक चाही भक्ति, पाठ करबाक चाही। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। तैं हमर सरकार सिखाबै छथिन गुरु महाराज, अहाँ भगवतियो लगमे जाउ, भगवती के प्रणाम करियौन, आ प्रणाम कऽ के तऽ बैस कऽ राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे जप कऽ लिअ, भगवान के जप कऽ लिअ। भगवती प्रसन्न, किया प्रसन्न? तऽ हमर भैया के नाम लऽ रहल है। कियाकि नंद बाबा के पत्नी यशोदा मैया के कोख से भगवतियो जन्म लेलखिन आ भगवान सो सोदर भाय बहिन छथिन। भगवती गदगद जे हमर भैया के नाम, ई भेलै प्रेम, एकर नाम छै प्रेम। सामने वाला के तऽ प्रशंसा अहाँ ठीक छै, ओ जिनका से प्रेम करै छथिन तिनकर प्रशंसा करियौ, अहाँके काज बनि जायत, काज बनि जायत। तऽ महाराज प्राचीन बरहीक पुत्र प्रचेता गण पर में सेहो भगवान कृपा केलखिन। एतऽ आबि कऽ वंश आब अवरुद्ध भऽ गेलै, अब राजगद्दी खाली छै। तऽ मनुजी महाराज के जे जेठका बेटा प्रियव्रत जी जे भजन कीर्तन करे के लेल देवर्षि नारद जी लगमे चलि गेल रहथि, हुनका जाकऽ निहोरा केलखिन, आग्रह निवेदन, ए चलियो सरकार गद्दी पर बैसियो, भारतवर्ष के संचालन करियो। लेकिन प्रियव्रतो भागवत आत्मा राम कथम मुने गृहे रमति अनमूल कर्म बंध पराभव। राजा प्रियव्रत जे रहैत से भगवत भक्त और आत्मा राम रहैत, हुनकर संसार के प्रपंच से मतलबे नहीं रहे। जकर मन एक बेर भगवान में चलि गेलै ओकर मन किया लगते दुनिया में? जिसके नजरों में है श्याम प्यारे वो तो जग रहते हैं, जग से नहीं आ रहे। जिनके नजरों में मोहन समाये वो नजर फिर तरसती नहीं है। आज की इतनी सस्ती नहीं है, हेते हेते आज की इतनी सस्ती नहीं है। प्रेमव्रत जी महाराज कना आबि गेला, घर परिवार कना चलेलथि। संशयोयम महान ब्राह्मण दार दारागार सुतादिसु। प्रेमव्रत जी महाराज स्त्री घर परिवार पुत्र में कना आसक्त भला, जे कि ओ सिद्धि प्राप्त कऽ लेने रहे और भगवान श्री कृष्ण के परम भक्ति भेट गेल रहे। कहलखिन देखियौ जहन मनु जी महाराज और ब्रह्मा जी बड़ निवेदन केलखिन तऽ यद्यपि मानित नहि रहथिन बाद शुरू में, तऽ ब्रह्मा जी कहलखिन हौ एकटा गप कहै छियै सुना, भगवानक माया से खिलवाड़ नहि करी, भगवान के आदेश छै देश के चलेबाक छै, परिवार के चलेबाक छै, घर के चलेबाक छै, समाज के चलेबाक छै। निस्वार्थ भाव से अहाँ काज करियौ तऽ घरोमे अहाँके बंधन नहि। जखन ओ 10,000 वर्ष तपस्या करे वाला विश्वामित्र जी के मन के तोड़ि सकै छै तऽ हम अहाँ कोन खेतक मूली छी? तऽ जा की कहलखिन तऽ चुपचाप गद्दी पर बैस गेल। हिनकर बियाह भेलनि तऽ हिनका 13 टा संतान भेलनि, 2 टा विवाह भेलनि। 11 अरब वर्ष तक भारतवर्ष के संचालन केलखिन, 11 अरब वर्ष तक। सोचियो, 11 अरब वर्ष के बाद एक दिन सोचलखिन ही जे सूर्य भगवान 12 घंटा सूर्य दै छथिन, प्रकाश दै छथिन, रोशनी दै छथिन। ई 12 घंटा जे अन्हार राति भऽ जाइ छै तऽ लोक सब पाप करऽ लगैया। से नहि तऽ यदि 24 घंटा दिन रहितै तऽ लोग पाप नहि करितै। हम दिन कऽ देबै, 12 घंटा ओ इजोत देथिन, 12 घंटा हम अपन सिद्धि से इजोत देबै। रथ पर बैस कऽ समजवेन रथेन ज्योतिर्मयेण रजनीमपि दिनम करिष्यामि। बैस के विदा भेलखिन, पूरा दुनिया में घूमऽ लगलखिन। तऽ महाराज इजोते इजोत भऽ गेलै। हिनकर रथ के चक्का के लीक से धरती 7 खंड भऽ गेलखिन, 7 खंड में विभक्त भऽ गेलखिन। ई 7 टा समुद्र के निर्माण भऽ गेलै, 7 टा द्वीप के निर्माण भऽ गेलै। जम्बू 7 गो द्वीप छै, जम्बू द्वीप, प्लक्ष द्वीप, शालमली, कुश, क्रौंच, शाक और ई द्वीप छै 7 टा। 7 गो समुद्र छै महाराज। सबसे पहिलुक समुद्र छै नुनगर समुद्र, मने खारा जल, कुसियारक रस। तेसर में मदिरा, चारिम में घी। जोगी 9 टा 9 देश का राजा बना देलखिन। जोगी 9 टा 9 देश का राजा बना देलखिन। लेकिन ऋषभदेव भगवान भगवान छिया, साक्षात दिगंबर वेश धारण कऽ के घूमै छै। एते से जैन संप्रदाय प्रारंभ भेलै, एते से जैन संप्रदाय प्रारंभ भेलै। ऋषभदेव भगवान, हमही सब जाइ छी सब ठाम, सब तरहक जजमान भेटै छथि सबके। जिनकर जिनकर जे सामर्थ्य छनि ताहिमे कतौ कमी करैके प्रयास ओ नहि करै छथिन, कतौ नहि। 1% केओ एहन हेथिन जे हुनका इच्छा हेतनि जे नहि भाई एलथि तऽ तिनका नहि हम किछु करबनि, भऽ सकै 1%। लेकिन 99.9% ओ पूर्ण प्रयास करै छथिन जे हिनका सबके कतौ कष्ट नहि होय। अब हमरा जे संतोखे नहि हैत तऽ मोनके माहुर कऽ लिअ, मरि जाओ जाओ, अब मरि जाओ। नून तेल रोटी भेटल ओहो प्रेम से पाबि लिअ, रोटी भुजिया भेटल ओहो प्रेम से पाबि लिअ, रोटी पनीर भेटल ओहो प्रेम से पाबि लिअ। मने हम ई कहे हम ककरो किनको आलोचना नहि करै छी। हमर कहैके तात्पर्य है एहिसँ की हैत, हमर मन ठीक रहत। जतऽ जेहन जकर व्यवस्था छै ताहिके अनुसारे चलैके प्रयास करबाक चाही। सुख करबाक है तऽ ताहिके लेल तऽ अपन घर बनले छै। सुख करबाक है तऽ कहलखिन महाराज, हितोपदेशमे छै जे के सुखी है? तऽ कहलखिन दिनस्य अष्टमे भागे शाकम पचति सुगृही। अपना घर में रही किम सुखम तऽ अप्रवास गमनम। यक्ष कहलखिन युधिष्ठिर जी से किम सुखम? कहलखिन अप्रवास गमनम, घर छोड़ करके नहीं जाना पड़े कहीं, इससे बड़ा सुख नहीं है। एहिसँ पैघ सुख नहि छै। अपना घरमे अहाँ खटियो पर सुतबै, अहाँ हाथमे पंखा, तैयो खूब नींद आयत, खूब मोन लागत। किम सुखम तो घर से जाना नहीं पड़े और दिन के आठवें भाग में साग रोटी मिल जाए। दिनस्य अष्टमे भागे शाकम पचति स्वगृही। सागे रोटी भेट गेल अपना घरमे तऽ लगै छै अमृत खेलहुँ, अमृत पेलहुँ। लेकिन वएह जखन हम अहाँ दोसर ठाम जाइ छी तऽ दुलारू भऽ जाइ छी, एहि मोनके दुलारू बना लै छी, तऽ तखन कष्ट होइ छै, तखन अशान्ति होइ छै। व्यवस्थाके प्रयास करबाक चाही। ई नहि छै व्यवस्थामे कोनो तरहक कमी कटौतीके लेल ओहिमे प्रयत्न करबाक चाही। ई नहि जे आब अहाँके पंखा लागल है, ओकरा घुमा दियौ रंजीत भैया जकाँ। हमर रंजीत भैया रहथिन अहाँके पारायणमे, ओहन महात्मा नहि जल्दी भेटता। आब जेना अहाँके एहिठमा एला, एतऽ अहाँ बैसै लए दऽ देलियै ने, बगलमे छै पंखा ओतऽ लागल, ओ घुमेता नहि अपना दिस। भरि दिन बैसल रहि जेता, लेकिन पंखा नहि घुमा सकै छै। अहाँ ओहि घरमे कहि देलियनि जाउ जाके सुति रहू। ओहि घरमे कोनो व्यवस्था नहि छै, अपन गमछा उछा के सुति रहला, लेकिन अहाँके नहि कहै लेता जे कनि एहिमे पंखा लगा दियौ कि हम दोसर घरमे चलि जायब। हमरा संगे तकरीबन 100 गद्दी भागवतमे रहल है। हुनका अद्भुत व्यवहार रहनि हुनका। एक दिन एलहुँ तऽ हम कहलियै, भैया, पंखा तऽ घुमा लेतहुँ, ओहिमे तऽ कोन जरूरी छै? एहि तरहके लोक। अहाँ गिलास पानिके लेल आग्रह केलियनि तैयो नहि केलियनि, तैयो अपनेसँ जाकऽ पानि पी लेलहुँ, अपनेसँ जाकऽ सब बात व्यवस्था केलहुँ। कहलियनि तऽ खेलहुँ, नहि तऽ नहि खेलहुँ। एहन छलखिन ओ। हुनका जॉब भऽ गेलनि, मास्टरमे नौकरी भऽ गेलनि, टीचरमे, सुगापट्टीमे एखन शिक्षकमे छै। तऽ कहलखिन महाराज, हुनका कष्ट नहि कखनो, कियाकि हुनका ककरोसँ आशा नहि। आशा ही परमम दुखम, नैराश्यम परमम सुखम। आशा पर यदि ककरो पर रहि जायब तऽ अहाँके कष्ट हेबेटा करत, जीवनमे कहियो सुख नहि हैत, निश्चित छै। तऽ ई बुझा रहल छथिन अपना समाजके जे जखन जेहन धोती नहि भेटलनि तऽ नंगटे रहऽ लगलथि, नहि खेनाइ भेटलनि तऽ मुँहमे पाथर लऽ कऽ रहऽ लगला, पाथरेके मुँहमे गोलियबैत रहै छै, पाथर चूसैत रहै छलखिन, संतोष भऽ जानि अपन। दिगंबर वेश धारण कऽ के महाराज रहऽ लगलखिन। नहि तकिया भेटलनि तऽ फल यदि खा कऽ जीवन निर्वाह भऽ सके तऽ रंग बिरंग के भोजन के की आवश्यकता? तऽ परम सिद्धि, आठो सिद्धि एलनि हुनका सेवा करे के लेल। हम अहाँके सेवा करे लेलहुँ। कहलखिन, हमरा सिद्धि नहि चाही, कियाकि हम भगवानके भक्ति कऽ रहल छी और भगवानके जे भक्त होइ छथिन ओ सिद्धिके कामना नहि करै छथि कखनो। जे हम चमत्कारी पुरुष भऽ जाय तकर कामना नहि करै छथि, ओ परम शान्त रहै छथि। जखन जायके समय आबि गेलनि तऽ अपन बेटा सबके उपदेश केलखिन हेँ। उपदेश की केलखिन हेँ? ऋषभ देव भगवान कहै छथिन, जोग लगाउ। नायम देहो देह भाजाम नृलोके कष्टान कामान अर्हते बिडभुजामे तपो दिव्यम पुत्र गायन सत्वम शुद्धिदस्माद् ब्रह्म सुत्वनंतम शुद्धिदस्माद्। पुछलथि हाल चाल तऽ हमसब कहलियनि, एना एना बाबूजी सेहो संगमे रहत, सरकारके एना एना अस्वस्थता छै। गलत सरकारके किछु नहि होइ छै। भीष्म पितामहके किछु होइ छलनि? भीष्म पितामह जैन से बाण भोका लेलखिन कि नहि अपना देहमे? आबू तऽ कम से कम भजन करी कि सब दिन इएह करैत रहब? तऽ जखने अर्जुन बाण मारता तखने युद्ध भूमि से अलग है। अहाँ सोचियौ, एकटा खैक गिर जाइ छै, भरि राति नींद नहि, पूरा देहमे बाण रहनि और राज धर्मान मोक्ष धर्मान दान धर्मान विभाग सह स्वस्थ नहीं रहब तऽ केना कयल है? सबके इंतजाम भऽ गेल रहै छै। ककरो जे अहाँ मना करियौ 2 दिन पहिले तऽ सम्भव छै, जे अहाँ मना करियौ 2 दिन पहिले तऽ सम्भव छै? ई तऽ नहि छै महाराज, ई गाड़ी के ड्राइवर नहि एला तऽ ओ ड्राइवर के मंगा लिअ, से तऽ नहि भऽ जाइ छै एतेक जल्दी। राधा रानी से कहलियनि जे सरकार भगवान गुरुदेव भगवान से कहलियनि मोने मोन जे आन ठाम चलते रहबो करते तऽ ई मुँह टा मे नहि रहै, खाली मुँह मे जल्दी ठीक भऽ जाय। तऽ जाहि दिन भेल रहै तकर प्राते सबटा झेर दाग तक नहि रहलै एकोटा, देहमे एखनो दाग छै, चेहरामे दाग खत्म। तऽ लोक केना कहै छै भगवान नहि सुनै छथिन? भगवान सुनै छथिन कि नहि? एहि बीचमे जखन सरकारसँ गप भेल तऽ सरकार कहले जे अहाँके तऽ बड्ड मोन खराब भऽ गेल रहै। आ सरकारसँ कोनो गप सप नहि बाह्य जगतमे। सरकारसँ हमरा लगे 3-4 महीना पर मे बात भेल हैत फोन पर। सरकार कहले जे अहाँके तऽ माताजी भऽ गेल रहै। हम कहलियनि हँ सरकार। सरकार बिहवल भऽ गेलखिन जे कि अपन शिष्य संतान के कष्ट के हरण कऽ लै छथिन, अपना देह पर लऽ लै छथिन, तैं हुनका कष्ट होइ छनि। 6 दिनमे हमरा कथा कालमे कखनो ई नहि लागल हैत जे हमरा शरीरमे ई कष्ट है। अखन जेना कथा भऽ रहल है ताहिसँ नीक कथा भेलै बिरहरमे। अखन जे कथा भऽ रहल है ताहिसँ बेसी नीक कथा भेलै ओहि समयमे ओहि माताजी। अखन तऽ लगैए जेना शरीर अस्वस्थ भऽ गेलै दौड़े दौड़े, कियाकि 4-5 दिनसँ नींदे नहि भऽ रहल छै। तऽ नींद नहि होइके कारण तऽ शरीरमे भऽ जाइ छै बात। ई शरीर भगवान कहै छथिन अपना बेटा सबके कि कुकुर बानर जकाँ सुग्गर जकाँ आहार विहार करै लए अहाँके भगवान नहि देले। ए मनुख जीवन के सुगर वाला जीवन नहीं बनाओ, कुकुर वाला जीवन नहीं बनाओ, गधा वाला जीवन नहीं बनाओ। ई शरीर की छियै? तपो दिव्यम। कोनो महीना 500 बिल उठै छलै, फेर अहाँके बहुत रास कॉपी कलम इत्यादि खर्च होइ छलै, तऽ मोटा मोटी 5000 रुपया से हरेक महीना 4000 5000 खर्च होइ छलै। तऽ हमर बड़का भैया पठबै छलखिन रुपया। एक दिन की भेलै, आब जेना काल्हि खना मेस के बिल देबाक छै, टीचिंग प्रैक्टिस में कम से कम जे छै से ओ जे खर्च रहै से देबाक छै, तऽ 4000 के बिल रहै आ काल्हि खना जमा करबाक छै। ओ जे टीचिंग प्रैक्टिस में जाइए ओ टेम्पू वाला के पाइ देबाक रहै। केंद्रीय विद्यालय में हमरा सबके पढ़बैके अवसर प्राप्त है, शिक्षक के रूप में केंद्रीय विद्यालय में नियुक्ति भऽ कऽ जखन अहाँ बी एड करै छी तऽ 1 महीना के लेल या 4 महीना के लेल नियुक्ति होइ छै। तऽ केंद्रीय विद्यालय में पढ़बैके अवसर प्राप्त भेल दक्षिण भारत में। तऽ जेना टेम्पू वाला के पाइ देबाक छै, अब 8 गोटे जाइ छै टेम्पू में तऽ सब अपन अपन दऽ देने रहै, हमर बाकी रहै। अब काल्हि केना पाइ एतै तखन देबै, लेकिन संजोग से महाराज ट्रांजेक्शन फेल भऽ गेलै। लिंक की कहै छै से फेल भऽ गेलै, फॉल्स नहि कऽ जाइ छै, पाइ जे एलै से फॉल्स भऽ गेलै, नहि भेलै। अहाँके बहुत प्रयास केलिए, अपना संगमे रहैवला बहुत गोटे कहलियनि, लेकिन ककरो लगमे सब विद्यार्थिए रहै। अपन जे भगवान जे सामनेमे छथि इनका सबठाम प्राय जाइ छथिन भगवान ठाकुर जी, तऽ ठाकुर जी के सब दिन जे अपन सामान्य पूजा सामान्य प्रसाद खुआ के अपन जे नियम करै छलियै, तऽ भगवान लगमे जाकऽ कानल, गेट बंद कऽ देलियै, कहलियै आब जे काल्हि नहि देबै तो 20 गोटे के ग्रुप में हमर बेइज्जती भऽ जायत, ताहिमे हमरा लीडर बनेने रहै, लीडरे के रुपैआ नहि छै एतऽ जे टेम तऽ बेइज्जती हैत, सब ठामक लोक सब छै। तऽ गेट बंद कऽ के भगवान के सामने में खूब कनलहुँ। ओ कहलियनि अहाँ जे गीता में लिख देने छियै अनन्यांश चिंतयन्तो माम ये जनाः पर्युपासते तेषाम नित्याभियुक्तानाम योगक्षेमं भाम्यहम। जे हमर अनन्य भाव से सेवा पूजा करैए, अनन्य भाव से चिंतन करैए, ओकर योग और क्षेम दुनू के वहन करै छी हम। योग मने जे नहि छै से दै छियै, आ जे दै छियै तकर रक्षा करै छियै, देबो करै छियै। वस्तु दैवला सेहो भगवान छथिन, और यदि आबि गेलै तऽ भऽ गारंटी के लेतै रक्षा करैके, तऽ भगवाने रक्षो करै छथिन ओ वस्तुके। लेकिन आइ हमरा संग एहन घटना भऽ रहल है जे हम आब की देबै ओकरा पाइ। हम यदि अहाँ लिख कहै छियै जे हम गीतामे एहि तरहक बात, तऽ अहाँके हमरा पर ध्यान देबऽ पड़त। हमर बचपना रहै, ओहिके बाद जीवनमे हम कहियो भगवानसँ एहन तरहक बात नहि कहलियनि। हमरा से बड़ पैघ अपराध भेलै जे ओहि दिन हम ई चीज कहि देलियनि भगवानके। ओहिके बाद जे हमरा कष्ट भेल, भगवानके होइ छलै माथा फोड़ि ली, जे हमर भगवानके एतेक कष्ट उठबऽ पड़लनि हमरा के लेल 500 टका दुआरे। हम भगवानके समझ काज करा देलियै। ओहि दिनका बादसँ आइ तक हम भगवानके जल्दी किछु कहै नहि छियै। ताहि दुआरे ई जीवन भेटल अइ तपके लेल, जीवन भेटल अइ भक्तिके लेल। ई शिक्षा दऽ कऽ चलि गेलखिन, हे बेटा अपन मन हमरामे लगे, प्रीतर प्रीतिर्ण यावनमयी वासुदेवे नमुच्यते देह योगेन तावत। जाबे ई मन ई शरीर भगवान से नहीं लगेबे ने ताबे कल्याण नहीं हैत। एहि तरह शिक्षा दऽ देलखिन महाराज। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो, बोली प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय। साधक कहै छथिन महाराज, सज धज के जिस दिन मौत की शहजादी आएगी, सज धज के जिस दिन मौत की शहजादी आएगी, न सोना काम आएगा न चांदी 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 आएगी। सज धज के जिस दिन मौत की शहजादी आएगी, सज धज के जिस दिन मौत की शहजादी आएगी, न सोना काम आएगा न चांदी आएगी, न सोना काम आएगा न चांदी आएगी। सा तू कितने बड़े अरमान हैं तेरे, वो छोटा सा तू कितने बड़े अरमान हैं तेरे, मिट्टी का तू सोने का सामान है तेरे, मिट्टी का तू सोने का समान है बड़े। ये पाप की नैया तुझे एक दिन डुबाएगी, ये पाप की नैया तुझे एक दिन डुबाएगी, न सोना काम आएगा न चांदी आएगी, न सोना काम आए। कर्मों का परताप तूने पाया मानव तन, कर्मों का प्रताप तूने पाया मानव तन, कर्मों का परताप तूने पाया मानव तन, कर्मों का प्रताप तूने पाया मानव तन। अब भी है क्यों पा आदती आदती, तो मिट्टी की काया मिट्टी में एक दिन समाएगी, न सोना काम आएगा न चांदी आएगी, न सोना काम आएगा न चांदी आएगी, सज धज के जिस दिन मौत की शहजादी आएगी, सज धज के जिस दिन मौत की शहजादी आएगी। उस दिन क्या होगा, न सोना काम आएगा न चांदी आएगी, सोना काम आएगा न चांदी आएगी, न सोना काम आएगा न चांदी आएगी। सोना आएगा ना चांदी आएगी। सज धज के जिस दिन मौत की शहजादी आएगी। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। ज्येष्ठ पुत्र भरत जी महाराज का राजगद्दी दिलखीन। 1 करोड़ वर्ष तक राज्य कला इनके नाम पर अजनाब खंड का नाम भारत वर्ष पर गेलै। बोली प्रेम से भारत माता की जय हो। भजन करै छथि, सालग्राम भगवान के सेवा करै छथि। एकटा गर्भवती हिरण हिनकर परीक्षा लेल माया महारानी एलखिन। पेट में बच्चा हिरण पानि पीबै लए। ओ जाकि महाराज जंगल में सिंह गर्जना केलकै, डर भेलै, छलांग मारि देलकै। ओ अपने तऽ मरि गेलै, लेकिन बच्चा पेट से निकलि के पानि में बहऽ लगलै। भरत जी जाकर जान बचा दिलखिन। पर हित सरिस धर्म नहीं भाई, पर पीरा सम नहीं अधमाई। जान बचा दिलखिन ओकर। ओकर जान बचेलखिन तऽ जानवर के बेसी मोह होइ छै। जानवर के एक दिन रोटी दऽ देबै, ओ सब दिन याद राखत। मोह बेसी होइ छै। मनुख तऽ कृतघ्न होइ छै महाराज, एकरा कतबो करबै तऽ गद्दारी करबे करत। ओ महाराज हिरण के बच्चा से प्रेम भऽ गेलनि, जिनका अपना धिया पुता से प्रेम नहि तकरा बच्चा हिरण के बच्चा से प्रेम, और हिरण के बच्चा के चक्कर में भजन भक्ति छूटि गेलनि। अंत काल में भगवान के नाम एबाक चाही ने, हरि हरि नाम एबाक चाही ने, अंत में हिरण हिरण कहि के प्राण छुटलनि। की छुटलनि? हरिण हरिण कहि के। देखियौ ओहिमे एकटा न लागि गेलै, बड़ा न गड़बड़ा देलकै सिस्टम, एकटा छोटका न गड़। हरिण हरिण हरि हरि कहे के साथी की कहलखिन, आब ई हरिण के के रक्षा करतै, के जान बचेतै? हमरा अहाँके इएह आसक्ति है संसार के, हम चलि जायब तकर कष्ट नहि, हमर सम्पत्ति छुटि जाय, एतेक जे बनेलहुँ से दोसर लऽ लेत। ई जे हमरा अहाँके मनमे सेट है तऽ हमरा अहाँके जीवतो सुख नहि, आ मरलाके बाद तऽ हेबे नहि करत। कियाकि जखन मरलाके बाद देखते जे हमर बेटा जवार कऽ देलकै तऽ ओतौ दाँती लागि जेतै, ऊपरोमे मरलाके बादो दाँती लागि जेतै, सबटा लुटा देलकै, सब बर्बाद कर दिया। आब कहू एहि मनवला व्यक्तिके के सुख दऽ सकैए? दऽ सकै केओ सुख? ताहि दुआरे हृदयके पवित्र कऽ लिअ। ई संसारके कोनो भी वस्तु हमर अहाँके नहि है। आए हो तुम कहाँ से, जाए जाओगे तुम कहाँ, आए हो तुम वहां से, जाओगे तुम वहां, इतना तो दिल विचार लो, हो इतना तो मन विचार, बस हो गया भजन, इतना तो दिल विचार लो, बस हो गया भजन। फुल एंड फाइनल। बस हो गया भजन, मन की तरंग मान लो, बस हो गया भजन, मन की तरंग मार लो, बस हो गया भजन। कहना ये साफ साफ है सदगुरु कबीर का, कहना ये साफ साफ है सदगुरु कबीर का, ओ सदगुरु कबीर का, सदगुरु कबीर कबीर का, निज रूप को सुधार लो, निज रूप को सुधार लो, ओ निज रूप तुम धार लो, निज रूप को सुधार लो, बस हो गया भजन, निज रूप को ये हाथ ऊपर कर दो प्रेम से, बस ताली हो बजा कर। गया भजन, मन की तरंग मार लो। स्वर सुधार लो। अरे वाणी का स्वर संहार लो। ओ वाणी का स्वर संभाल लो। बस हो गया भजन। वाणी का स्वर सुधार लो, बस हो गया भजन। मन की तरंग मार लो, बस हो गया भजन। मन की तरंग मार लो, बस हो गया भजन। अरे बस हो गया भजन। बस हो गया भजन। बस हो गया भजन। बस हो गया भजन। की तरंग मार लो, निज रूप को इतना तो दिल विचार लो, बस हो गया भजन। भरत जी महाराज के वो हिरण का आसक्ति भ गेलनि हिरण के, और अंत समय में भगवान के याद नहीं कऽ के हिरण के याद रहि गेलनि। हमरा बाद एकर के रक्षा करते? हम हमरा अहाँके तऽ नहियो मोन पड़त, धिया पुता मोन पाड़ि देत। बाबू, अहाँके तऽ नहियो मोन पड़त, धिया पुता मोन पाड़ि देत। बाबू, हमरा चिन्है छियै? मरे काल पर मरला पर मे हम बेटी छी, हम नहि, हम पोता। बाबा, रसगुल्ला लऽ के एलहुँ, कनि चिन्हियो हमरा। आ ओ कहै छै, आ ओ अपन जा रहल छै, ओ कष्ट मे कुहरि रहल छै। मरै काल मे सतवृंश द्रंष्टस्य सा पीडायानुभूयते। 100 बिच्छू एके बेर मे काटि लो, एते कष्ट होइ छै मरै काल मे। ओहि काल मे आधार कार्ड से मिलान करे लबै छै धिया पुता से। बाबू, ककरा ककरा पाइ देने छी? हम कतऽ छी, कहि दिअ। मैं ककरो पाइयो तऽ देने छी? झुमका जे छलो से कतऽ छौ? हौसली कतऽ? नाकक नथिया कतऽ? मायके दाह संस्कार होइत रहनि, एकटा बेटा आबि कऽ अहाँके चिता पर मे पड़ि रहलै, जाबे मायके हो सामने मे बैल देबै हम। कहलखिन, चलू, हमरे दऽ दियौ। अगर हमरा बैल देलासँ अहाँके जीवन मे सुख भेटत तऽ हमरे बलि दियौ। रघुरा रघुरा भजत कृपा करिए रघुरा, भजत कृपा करिए रघुराई। भजत कृपा करी है, भजत कृपा करी है रघुरा, भजत कृपा करी है रघुराई। भजत कृपा करी है रघुरा, भजत कृपा करिए रघुराई। रघुवन के उपदेश केलखिन भरत जी महाराज, जे अभिमान पोस कहाँ जा रहा। गद्दी से फीट नापि के गद्दी से ऊंचगर गद्दी बनेलखिन अपन। हम तऽ महाराजा धीराज छी, तऽ हम नीचा केना बैसब? कथा सुने प्रारंभ केलखिन तऽ प्रत्येक चीज तऽ ऊपर से नीचा अबै छै ने यौ। नीचा से ऊपर जाइत देखलियै हँ? नीचा से ऊपर कोनो चीज के करबै ताहिमे बड मेहनत छै। पानि के ऊपर पहुंचाओ टंकी मे, मोटर लगबऽ पड़ै छै। अहाँ जे भरि दिन पाइप मे पानि दैत रहबै लोटा लऽ के, पानि चढ़तै ऊपर? समय लगतै, मोटर लगा लै छै। लेकिन ऊपर से देखबै, नीचा से जाय में टाइम लगै छै टंकी भरे में, लेकिन जा कि टंकी फूल भेलै, एकदम क्लिक ऊपर से नीचा। ऊपर से जल्दी एतै, नीचा से ऊपर जाय में टाइम लगतै, मोटर लगबऽ पड़तै। राजा एक महीना तक कथा सुनले तऽ हुनका किछु नहि भेलै। भक्त्या वासुदेव परायणा अघम धुनवंति कार्त्स्नेन निहारमिव भास्कर। जेना अंधकार होइ छै, अंधकार केना समाप्त हेतै? तऽ सूर्य उदय भेला पर। तऽ सूर्य उदय भेला पर अंधकार समाप्त भऽ जाइ छै, सूर्य उदय भेला पर मे जार समाप्त भऽ जाइ छै। ठीक तहिना भगवान के भक्ति केला पर मे सबटा पाप नष्ट भऽ जाइ छै। आ जहने पाप नष्ट हेतै तऽ भगवान के धाक नहि जाय पड़त। उदाहरण दियौ सरकार कनि एकटा, जे भगवान के नाम लेला से, भगवान के भक्ति केला से केना व्यक्ति वैकुंठ जाइ छै, से हमरा कहू। तऽ कान्य कुब्ज दुजे कश्चित दासी पति रजामिलः नाम्ना नष्ट सदाचारो दास्याः संसर्ग दूषितः। मिल नाम के ब्राह्मण जे एकटा बेसियाक कुसंगमे पड़ि कऽ लम्पट भऽ गेला, बेविचारी, मांसाहारी, दारू पियाक भऽ गेला। जीवनमे सबटा पापे केलथि हो, लेकिन भगवानके अनुग्रह देखियौ, ओहि गाममे आबि गेलखिन महात्मा सब आ कीर्तन करै छथिन, हरि का भजन करो हरि है हमारा, हरि का भजन करो हरि है हमारा, हरि का भजन करो हरि है तुम्हारा, हरि का भजन करो। कोई कहे राधे श्याम, कोई कहे सीताराम। अजामिल के पूर्व जन्मक संस्कार आबि गेलनि, महात्मा सबके स्वागत केलखिन। अजामिल के पूर्व जन्मक संस्कार आबि गेलनि, महात्मा सबके स्वागत केलखिन। महात्मा सब देखलखिन महाराज ई पापग्रस्त जीव, एकर उद्धार, एकर उद्धार भऽ जेतै, भटकि रहल छै महाराज, मनुख बनि कहू तऽ एकर जी, कहू तऽ एकर जीवन सा पापी है, जखन एकरा लऽ जेबै जमलोकमे जाकऽ रखतै तहने प्रायश्चित हेतै एकर, ई तऽ मोनसँ भगवानके नाम नहि लेलकै हँ। तऽ जमदूतके ई वचनके पार्षद सब कहै छथिन, यदा नारायणायति जगाद चतुरक्षरम, जखने जिह्वा पर से भगवानक नाम उच्चरित होइ छै तखने चाहे ओ चोर हो, शराबी हो, मित्रद्रोही हो, ब्रह्मघाती हो, परस्त्रीगामी हो, एहन व्यक्तिके संग करे वाला हो, स्त्री के हत्या करे वाला हो, राजा के मारे वाला हो, पिता के हत्या करे वाला हो, गाय के हत्या करे वाला हो, एहनो व्यक्ति नाम व्याहरणम विष्णु, भगवानक नाम लैत देरी पवित्र भऽ जाइ छथि और भगवान हुनका परम पद दऽ दै छथिन। जे संकेतो कऽ के भगवान सीताराम ई काज करू, राधे राधे ई काज करू, अवहेलना कऽ के झूठे के राधे राधे, झूठे के सीताराम, कुचिष्टा कऽ के, अवहेलना कऽ के, मजाक कऽ के, चाहे कहुना के भगवान के नाम लऽ लै छै। भाय कुभाय अनख आलसु, नाम जपत मंगल दिशि दसु। ई सिद्धांत सुनेलखिन जमदूत सब गेला जमराज लगमे, तऽ जमराज और बढ़िया से बुझेलखिन हुनका, जिह्वान भक्ति भगवत गुण नाम, ओकरा पकड़े ले जाब ऐसे जे भजन नहीं करे, कीर्तन नहीं करे, कथा नहीं सुने, एकादशी व्रत इत्यादि नहीं करे, ओकरा सबके पकड़ के आनू। जे पापाचारी है, दुराचारी है, मांसाहारी है, व्यभिचारी है, तकरा पकड़ू। जे भगवान के मंगलमय नाम के आस्वादन करे, दिन रात कीर्तन करे छै, जप करे छै, हुनका पकड़ के नहीं आनू। गंगा कथा छेदो दंपति, 8 वर्ष के भीतर यदि धियापुता पाप करे तो my बाप के पाप लगे छै। निद्रांगा कथा छेदो दंपत्यो प्रीति भेदनम शिशु मातृ विभेदश्च ब्रह्महत्या समम स्मृतम। सूतल व्यक्ति के जगबे वाला के, कथा महल्ला करे वाला के, गप करे वाला के, करे बाली के, इने करे वाला में बुझबे खाली पुरखे कहि रहल छै। बर कनिया के झगड़ा लगबे, बर कनिया के झगड़ा लगबे वाला के, मैं बेटा के अलग करे वाला के, वाला के, मैं बेटा के अलग करे वाला के ब्रह्महत्या के दोष लग जाइ छै, ब्रह्महत्या के दोष लग जाइ छै। छोट बच्चा करते तो ओकरा तो लगते नहीं, झगड़ा लगते। मैं बाप भगवान के नाम ही पवित्र करते हैं तो कना जिस देश में जिस वेश में परवेश में जिस वेश में परवेश में रहो, राधा रमन राधा रमन राधा रमन कहो। भगत जी राधे रमन रमन राधा रमन राधा रमन कहो, रमन राधा रमन कहो। आगू आगू परवेश में रहो, राधा रमन राधा राधे। ब्रह्मा ने चारों वेदों को पुस्तक बना के पी। ब्रह्मा ने चारों वेदों को पुस्तक बना के दी। ब्रह्मा ने चारों वेदों को पुस्तक बना के दी। शंकर ने अपने शीश पे गंगा चढ़ा के पी। ओ शंकर ने अपने शीश पे गंगा चढ़ा के दी। बूटी हरि के नाम की सबको दिला के दी। बूटी हरि के नाम की सबको दिला के दी। पृथ्वी का भार शेष ने सिर पे उठा के पी। पृथ्वी का भार शेष ने सिर पर उठा के दी। बाली ने चोट बाण की सीने पे खा के पी। बाली ने चोट बाण की सीने पे खा के दी। जीने की है तमन्ना तो, जीने की है तमन्ना तो। हाथ ऊपर करे तो 100 गोटे बड़ा प्रेम से। बूटी हरि के नाम की सबको दी। बूटी हरि के नाम की सबको दिला के दी। राधा रमन राधा रमन राधा रमन। राधा रमन राधा रमन राधा रमन कहो। सीता रमन सीता रमन सीता रमन कहो। सीता रमन सीता रमन सीता रमन कहो। जय राधे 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 श्याम मिला दे राधे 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 आगे राधे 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 पीछे राधे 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 मिलके राधे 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 जोर से बोलो राधे राधे प्रेम से बोलो राधे राधे। राधा रमन राधा रमन राधा रमन कहो। राधा रमन राधा रमन राधा रमन कहो। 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 भगवान का मंगलमय नाम सबके पवित्र करे वाला छै। अजामिल के सदगति भेटलनि हैं। यदि अजामिल अपना बेटा के कहलखिन तो परम पद भेटलनि, तो जे दिन राति जप करै छथिन हुनकर म्रियमाणो हरेर नाम गृणन पुत्रोपचारित अजामिलो अप्यगाधाम किम पुनः श्रद्धया गृण। अजामिल को उद्धार भेलनि हैं। ई इतिहास अगस्त ऋषि सुखदेव भगवान के सुनेने रहथिन। आगू दक्ष प्रजापति के जन्म भेलनि। दक्ष प्रजापति 11,000 संतान, सब संतान के नारद बाबा जी बना देलखिन। 60टा बेटी के जन्म देलखिन। देलखिन जे संसार में यदि तारा जकाँ दुश्मन हुए, विपरीत हुए, आकाश में जते तारा ओते विपत्ति हुए, तो केवल नारायण कवच के पाठ कला से दूर हो जाए। नारायण कवच एकटा एक अध्याय छथिन, जेना हनुमान चालीसा होइ छै ओहिना महाराज नारायण कवच संस्कृत हिंदी दोनों में छै। ओकरा पाठ कला से सब मनोरथ सिद्ध भऽ जाइ छै, सब दुख दूर भऽ जाइ छै। विश्वरूप के नानी गाम राक्षस के एहिठमा रहनि, तो राक्षसों के वृद्धि के लेल चोरा चोरा के यज्ञ कऽ दै छलखिन। इंद्र रखलखिन पुरोहित में, आ कखनो कखनो के पंडित चुपेचाप राक्षसों के नाम से इंद्रवध कऽ देलखिन। ब्रह्महत्या के दोष लगलै, जाहिके लेल त्वष्टा ऋषि के क्रोध भेलनि। त्वष्टा जी क्रोध कऽ के वृत्रासुर के प्रकट केलखिन, इंद्र के वध करू। इंद्र शत्रु विवर्धस्व मा चिरम याहि यद विषम। राक्षस जो प्रकट भेलै वास्तविक में रहे बलशाली, इंद्र के परास्त कऽ देलकनि। इंद्र भगवान के शरण में, भगवान के दया लगलनि। भगवान कहलखिन दधीची बाबा लग में जाओ। दधीची नाम के महात्मा के देश हड्डी आनल गेलै, वज्र के निर्माण भेलै। आब ओ वज्र लऽ कऽ इंद्र जखन युद्ध करे लए रणभूमि में, तऽ ओ राक्षस वृत्रासुर के बुद्धि बदलि गेलै। ओ इंद्र से कहै छथिन, हमरा 5 मिनट समय दिअ, हम बुझै छी हमर मौत निश्चित है, कियाकि जिनका संग में संत और भगवान ओकरा अन्य छी अहाँ, अहाँ राक्षस नहीं छी वृत्रा, अहाँ राक्षस नहीं छी। वृत्रासुर भगवान से चारिटा सुर भगवान से चारिटा श्लोक में प्रार्थना केलखिन। भगवान से कहै छथिन, हे नाथ, हम पापी छी, पतित छी, लेकिन अहाँके भक्त छी हम। हम जे जोनी में जाकर जन्म ली अहाँके भक्ति करी, अहाँके याद करी, हमर स्मरण नहीं समझ जाकर जन्म ली अहाँके भक्ति करी, अहाँके याद करी, हमर स्मरण नहीं समाप्त हुआ, अहाँके भक्त के संग करी, हम भागवत कथा सुनी ल भेटे हमरा। भगवान प्रकट भऽ गेलखिन। एहिसँ बेसी मांगू, एहिसँ बेसी दै लए तैयार छी, ब्रह्मलोक चाही, 14 भुवन चाही, स्वर्ग चाही। कहलखिन, ननाग पृष्ठम न च पारमेष्ठ्यम। राधे, बेस कम कर। ननाग पृष्ठम न च पारमेष्ठ्यम, न सार्वभौमम न रसाधिपत्यम, न योग सिद्धिर पुनर्भवम वा समंजसत्वा विरहज कांक्षे। वृत्रासुर राक्षस भेला के बादो भगवान से स्वर्ग के याचना नहीं केलथि, ब्रह्मलोक के याचना नहीं केलथि। की याचना केलखिन? अहाँके विरह में, अहाँके प्रेम में हमर ई मन तड़पैत रहे, अहाँके याद करी, पुकार करी, एहन उचाट दऽ दिअ, और एहिके अलावा हमरा किछु नहीं चाही। केहन लगन दिअ, केहन प्रेम दिअ? तऽ कहलखिन, जेना पक्षी जकरा बच्चा होइ छै, ओ बच्चा कते प्रेम करै छै माय से, माय आगू आगू जात, बच्चो सब दौड़ दौड़ के जाइत रहत, लागल रहत पाछू पाछू। जेना बच्चा माय से करै छै तेना, जेना नव दुल्हिन अपना पति से करै छथिन तेना। अगर ओ परदेश में रहै छथिन तऽ मोनो परदेश में। जेना गाय के बच्चा अपना माय से करै छै, गाय के बच्चा के जे जन्म होइ छै ओकरा दुनिया में ककरो से प्रेम रहै छै? अहाँ ओकरा यदि आबि कऽ सुन्दर डेयरी मिल्क देबै, आयत अहाँ लगमे? ओ अपना माए लगमे जेतै महाराज। ठीक तहिना हमर ई मन अहाँमे लागल रहै, अहाँ से हम प्रेम करी, तड़पैत रही अहाँके प्रेममे। भले हमरा अहाँ दर्शन नहीं दी, लेकिन हमरा तड़प चाही। अरे यदि दर्शन भऽ गेलै महाराज, तखन तऽ समाप्ते भऽ गेलै कहानी। दर्शन से पहले जे बीच वाला टाइम छै ने, ओकर महत्व छै। मैं तो तुम संग आन्हा हो हार गए, हार गए, हार गए। क्यों चलिए से नैन मिलाई, क्यों चलिए से नैन मिलाई, क्यों आंधी में दीप जलाया, क्यों आंधी में दीप जलाया, क्यों आंधी में दीप जलाया। मैं तो तुम संग नैन मिला के, मैं तो तुम संग नैन मिला के हार गई मोहन। समाप्त नहीं भेलो, लेकिन भोला बाबा कहलखिन नहीं नहीं, समाप्त नहीं भेलो, लेकिन भोला बाबा कहलखिन नहीं नहीं, ई भगवान के भक्त छिया। भगवान के भक्ति मार्ग में आबि गेलाके बाद केहनो अधलाह लोक रहे, भगवान सदगति दै छथिन। कनि कृपो करियौ ने, हम माँ छियै, जगदम्बा छियै। पार्वती मैया कहलखिन, चलू, राक्षस भले हेता, जगदम्बा छियै। पार्वती मैया कहलखिन चलू राक्षस भले हेता लेकिन हुनकर भक्ति बनल रह। रानी के 49 टा बेटा भेलनि, हुनकर चरित्र के सेहो वर्णन केलखिन। और एक बाद अनेकानेक कथा सब छै जे काल्हि हम सब गोटे श्रवण लाभ प्राप्त करब। आजू कथा के विश्राम दै छियनि, झांकी के दर्शन सेहो सब गोटे बड़ा प्रेम भाव से करब। और पहले आरती कऽ लै छी और एक बाद झांकी के सब गोटे दर्शन लाभ प्राप्त करब, ताकि झांकी में समय लगते, ताहि दुआरे सब चलि नहीं जेबै, झांकी जरूर देखब। वृंदावन से आयल छथि और भावे में भगवान छथिन, रूपे में भगवान छथिन, नाम रूप लीला धाम धाम, तऽ नाम चलिए रहल है, भगवान के लीलो चलि रहल छै, रूप सेहो, धाम के कथा सब तऽ चलिए रहल है। चारू चीज के प्राप्ति अहाँ सब कऽ रहल छी, ताहि दुआरे बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। श्री बाके बिहारी तेरी आरती गाऊं, बाके बिहारी तेरी आरती गाऊं, श्री बाके बिहारी तेरी आरती गाऊं। राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम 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 राधे राधे। श्री बाके बिहारी तेरी आरती गाऊं, हे गिरधर तेरी आरती गाऊं, आरती गाऊं प्यारे तुमको रिझाऊं, आरती गाऊं प्यारे तुमको रिझाऊं। श्री बाके बिहारी तेरी आरती गाऊं, बाके बिहारी तेरी आरती गाऊं। ओ मोर मुकुट तेरे शीश पे सोहे, मोरे मुकुट तेरे शीश पे सोहे, प्यारी बंसी मुनि मन मोहे, प्यारी बंसी मुनि मन मोहे। देख छवि बलि हारी मैं जाऊं, देख छवि बलि हारी मैं जाऊं, बाके बिहारी तेरी आरती गाऊं, बाके बिहारी आरती गाऊं। चरणों से निकली है गंगा प्यारी, चरणों से निकली है गंगा प्यारी, जिसने सारी दुनिया तारी, जिसने सारी दुनिया तारी। उन चरणों के मैं दर्शन पाऊं, दर्शन पाऊं। विवाह के दीवार राधे। हरिः ॐ। जगेन जज्ञमय जन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न तेहनाकं महिमानः सचन्द यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः। ॐ श्रीवन्तिकाबकुलचम्पकपाटलाब्जी पुन्नागजातिकरवीररसालपुष्पै बिल्वप्रवालतुलसीदलमञ्जरी त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद। ॐ नानासुगन्धपुष्पाणि तथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्तं गृहाण परमेश्वर, गृहाण परमेश्वरी। ॐ हि समन्त्रपुष्पाञ्जलिः समर्पयामि। ॐ सर्वे आवाहित उपस्थित पूजित देवी देवता सहित श्री सांग सायुध सवाहन सपरिवार भगवते श्री राधा कृष्णाभ्यां नमः। ॐ भगवन्नाम स्वरूपिण्य पुराण सम्राट श्रीमद्भागवत महापुराणाय नमः। प्रेम से कहियो श्री वृंदावन बिहारी लाल की जय, श्री कृष्ण बलदेव की जय, श्री रासेश्वरी राधा रानी की जय, श्री राधे कृष्ण भगवान की जय, श्रीमद् भागवत महापुराण की जय, श्री व्यास जी महाराज की जय, कथा रसिक श्री हनुमान जी महाराज की जय, नगर बस्ती की जय, समाज की जय। नमः पार्वती पतये, हर हर महादेव। जय जय श्री राधे श्याम महाराज।